जे कहियो जानू, अहाँ जेना घूमै छी तऽ हमर दिल खुश भऽ जाइया। दिल खुश आइ तऽ हमर दिल बहुते खुश आ नया नया कपड़ा अहाँके कीन देली तऽ एक नंबर हीरो लगै छी। ए जूता। हाँ, आते दिन से बसनर जी का रहै छली आइ, लेकिन लगै छी हमर बॉयफ्रेंड। ओहि दुआरे हम चाहली कि कॉम्प्रोमाइज नहीं। हाँ। आप कॉम्प्रोमाइज नहीं, सीधे आप नया नया सूट बूट ई सब सब होय पड़ले कि। हाँ, सब चीज निमन निमन। चल के लवली? हो मारनी। के छै को? गे ई। हाँ? तू कहै छली ना हमरा ओहि दिना कि लवली तो अपन बॉयफ्रेंड के देखा दिए, ई हमर बॉयफ्रेंड हो, देख ले। तोहर बॉयफ्रेंड यहाँ छै हो गे? हाँ, इहे है। निमन हो ना? निमन लगले ना तोरा? ए कनी बढ़िया से देखब, ठीक ठाक छी तऽ कहब। तोहरो वाला बड़ फनी छौ। फनी है नहीं कि एकरा हम बनेने चलते ए, स्टाइलिश जाओ ना। लमका जूता। सब हमरे है, सब हमरे देल। लमका जैकेट। तू किन देने छी? हाँ, काल्हि किन देली तऽ आइ जाइ छी घूमऽ हम सब तऽ तू भेट गेलही। हे, हमर गर्लफ्रेंड बड़ धनी का है। ओ तऽ हमरा पता छै। तोरा बुझल नहीं है, हमरे गांव के है ना, तो दुआरे। ए, ठीक लगी जानू? बड़ बढ़िया लगे। ले मरनी तू जो, हम सब जाइ छी के? चल, हे ते, ई के है ना? हमरा घर लगा है, चलो। जा हाँ, मरनी। घर लगा है। हाँ, चल। हे ते बाय। चल। अकेले तो हम करते करते ए। मर जाइ छी। ए मरनी का है? हम की जाने गेली मरनी कतऽ गेल मरे से। तोरे बा तू कतऽ चल गेली घर छोड़ के? कतऽ गेल हो? टूर मारे गेल हो। तू भोरे भोरे स्नो पाउडर का के कथी रहे कर दे, टूर मारे गेल है। तो कथी भूत बताल बन जा? भूत। वाह यार, हे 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 हे। एमर सुन त के कतऽ गेल चली गे? साथी के घर गेल। साथी घरे, साथी घरे तोरा कथी पेड़ा हवे ते बड़का बड़का एना खिबित रहलू मुंह में हुल हुल के। छोड़ न दियो हम ओकरा। करा रे छठ बेर त ओकर पेट। अब साथिया घर गेल छल त जाय न दियो। तो जब छोड़ दे छी कहाँ दुनू, तू त मन चढ़ा देल छी ओकरा। ए बाप रे बाप, मन चढ़ा देने छी हम ही। खाना खाइले है के? नहीं खेने छी। साइड जो औरो औरो साइड जो। खाना खाती किनका निक से से ना खाना खेबे त ना तू के टाइम पर। भूख नहीं छे, बाद में खा लेबै। भूख कते गेलो तोहर? आय भूख गेलो भूत लाबे। ये मरा वहाँ आइए त अहाँ राइतो में नहीं खैलिए आ एखनो अखन तक ई राइतो में ने खलकै। भेल नहीं होते वो किया नहीं। एकरा खाइब कारी लके तोरा खियाबो हम। दे दे कनका। जाओ जैसे अहाँ जाओ, हम समझाबै छियै। केना नहीं खाइ छियै? राइतो नहीं खाइली, अखनो नहीं खैने छी, तऽ मन में कथी है? कुछ है? जब नहीं कुछ होइया तऽ अन्न पानि केला बारने छियै? कथू भेल तऽ कहू ना हमरा खोलि कऽ। कहलियै ना भौजी, हमरा कथियो नहीं भेल छै, भूख लागतै तऽ हम खा लेबै ना। गे माय गे माय, ये कराई देखै छियै रंगे रूप चेंज। दूर कथू हो, ई भाई बहन के नखरा ना देख देख अब हमहूँ पगला गेली। हम अपन काम कर छी, ओहिसँ ज्यादा हम कुछो नहीं बुझै छी। बा एकर फोटो ताकेला हमरा भरि रात लागलै, तब हम एकर फोटो ताक के छोड़लियै। साँचोमे ई कतना नीक छै आ हम शादी करब तऽ एकरे जरे करब, कैला कि हमर मनमे बसने छै। कतना सुन्दर छै हमर आरो एकर जोड़ी, कतना मिलतै लवली से बेसी। मरनी कथी करै छै तू गे? कथियो नहीं भैया। नहीं नहीं, कुछो न कुछो तो जरूर मोबाइल में तू करै छै। कहलियै ना भैया, कथियो नहीं करै छलियै। गे झूठ नहीं बोल, अभी हम देखलू तू फोन में केकरो जोरे बात रहली करी। देख मरनी, जे हो से हमरा कह, तू कह कथी रहले करी, केकरा जोरे बतियाइत रहले। कहलियै ना भैया, ककरो जरे नहीं बतियाइ छलियै। गे मरनी, हम तोहर भैया छियौ, छियौ ना, हमरा से कुछो न छुपो, तोरा जे हो मन में से कहबो। भैया, हमरा एगो लड़का पसंद छलै, ओकरे फोटो देखै छलियै। लड़का? आई गे तू लड़का के फोटो देखैत रहली है? त ई कह के है उ लड़का, कत के है, केहन है, खानदान के बारे में कह ओकरा। आ उ लड़का के बारे में तऽ हमरा कथियो था नहीं छो, लेकिन ई पता छै कि लवली के बॉयफ्रेंड छियै। गे त तू पागल छे, तोरा ओहि लड़का के बारे में कुछो न था हौ, आ तू कहै छी कि ओहि लवली के बॉयफ्रेंड है, त उ त ओकरा में एंगेज, त तू ओकरा जोरे केना बियाह करबे? लेकिन हम ओकरा पसंद करै छियै ना भैया। लेकिन उ त दोसर कोई के पसंद करी ना। तऽ हम करै छियै ना। तऽ तोरा पागल हो, तोहर बात हम बुझ गेलियो। सुन, अब तोहर मन के बात हम बुझ गेलियो, अब तोरा शादी विवाह के बात मन करे छु करे के तो ठीक ही, हम दोसर तेसर जगह देखे छी, दू चार आदमी के कहै छी, हम नीक लड़का खोज के घर बर खोज के तोरा कह देबौ। नहीं भैया, हम ओकरे जरे करबो। अब त उ ऑलरेडी दोसर कोई में के कहै छी कि ओकरा लवली जे हौ, लवली ओकरा जोरे चक्कर है, तू तू ओकरा जोरे केना बियाह करबी? देख बुआ, हम दोसर नीक घर बर खोज के तोरा कह देबू ले। हम बुझ गेली तोहर मन के नहीं बात। भैया, हम शादी करब तो ओकरे जरे करब। बाबा ओकरा में कथी है? तखनती से दुलार से कह दे सिक्का बचा रही है। जे जे तू कबे से कहब गे हम आय तोरे बात बचरू हम जे हम कछु से कर नटंकी कहने है बर ओकरे से करब ओकरे से करब उ दोसर को से कर जे तू ओकरा जरे कर तू जरे करबे। हम देखे छी दू चार आदमी के कहै छियै जब बियाह करे के बारू तो हम करा देबू बियाह। नटंकी कहने है। तू जे करबे हम तो करबे नहीं करबो, हम करबो शादी तो वएह छोड़ा जरे करबो। सर कते लेट लगा देलकै, कहलकै कि आइ आईफोन कीन देबै। आईफोन ते में घड़ी, आईफोन घड़ी जे रहती हमरा लग तो सही बात है कि सब कोई वैल्यू करती, कहती हाँ कते बढ़िया ई छाड़ा के स्टाइल है। कथी करै छी? हैं? के छी अहाँ? नहीं चिन्हली हमरा? नहीं चिन्हली हम। के? ओहि दिन ना मिलल छली से हम मरनी। मरनी कोन दिन मिलल छली? लवली के साथी। ओहो ओहि दिन अहाँ मिलल रही जिस दिन हम नया नया कपड़ा कीन के आयल रहली। हाँ। जूता नाम के रही तैया। हाँ। हाँ हाँ चिन्हली चिन्हली। कथी करै छी एतऽ? ए ओकरे वेटिंग में छी, लवली के वेटिंग में। उ कहल के आइ घरे कीन देबै। सुनू, लवली के वेटिंग करे नहीं पड़ते, हमर वेटिंग करू। हैं? अहाँ के वेटिंग हम केला करू? उ हमर जान परान है त हम ओकरा वेटिंग करब ना। आइ के बाद हम छियै ना अहाँ के जान परान। है अहाँ कथी सब बजै छियै? हाँ तो हम ठीके बाजै छियै। उ लवली में कथी छै से हमर में नहीं छियै। हैं? हम कथी चीज के कमी छियै कि हमर में? हम सुंदर नहीं छियै? अहाँ कहू तो। नहीं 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 बड़ सुंदर छी अहाँ। अहाँ कहो कथी चाहै छी? अहाँ हमरा अपन गर्लफ्रेंड बना लू, हम अहाँ के बॉयफ्रेंड। हमरा गर्लफ्रेंड छिते त ओकरा हम केना छोड़ दियै? हम कहै छी लवली के अहाँ छोड़ दू, अहाँ हमर बॉयफ्रेंड बनू, हम अहाँ के गर्लफ्रेंड। कैला कि हम अहाँ से प्रेम करै छियै, अहाँ हमर जरे प्रेम करलू। इहो ना बात सहिए कहि रहल है। लवली में आप कथी रहिए गेलै? ओकरा साथ तो घूमि फिर के तो पूरा टाइम वेस्ट कर देली। लेकिन हमरा लाइक ये है ओकरा से जहाँ तक तेजे है ई। कथी सोचे लागली? नहीं नहीं ये सोच लिया जब अहाँ हमरा से प्रेम करब ना तो अहूँ के हम प्रेम करब। तो हमरा जरे एगो वादा करू ना। वादा? कथी के? आइ काल में अहाँ हमरा जरे शादी कर लेबे। कैला टेंशन ले छी, अब अहाँ के ई हाथ ना हम कहियो नहीं छोड़ब, 7 जन्म तक ली नहीं छोड़ब। अहाँ आइ काल के बात केला करै छी? आइ अहाँ करबै, आइ के आइ शादी करबै? हेतै। आइ? चलू। चलू, घर जाके कोनो कामे नहीं, ओही दने रास्ता पकड़ू। आबा होशियार चंद भाई। हाँ। बैठा। आ तू जे कहैत रहलो ना एक बेर तू हमरा बहन के देख लो हो, एके बेर में लड़की पसंद भा। आ ठीके है, देखावा न पहले। अरे देखाइबे करबे कि ले लियो है तोरा कैला। हाँ, हाँ, आय, हाँ। ए कत गेली? तब न हम लड़को पर बात ए! विचार करबे केहन ए, लड़का बड़ा। खोजल जाए न खोजल जाए। हाँ, हाँ, ये मरा, ये मरा, ये मरा। कथी कहै छियै? अथी, बउआ के तैयारी के गेलै त देखती होशियार चंद भाई लड़की के। बचबो नहीं करबे। ए कत यहाँ अथी भ गेली, लाउ ना। देखती त ओकरो दोसर जगह जाके बड़ी नीक घर बर है, अहाँ देखी ना, देख, लड़की के लाउ ना, बुआ के लेने आओ ना तैयारी करके। ये कथी? एम्हर आउ ना। कथी? कथी भेल? लड़का देखबऽ लागी आदमी दूरा पर बजा लै छियै, लड़की घर में हबे नहीं करे। हो बाप। कतऽ गेली? कतऽ गेली वो? कि जाने गेली कतऽ गेल, भागि गेल कि कथी? जकरा जरा कहै छलै बियाह करब ओकरे जोरे हमरा बुझाइ भागि गेल। कहियो दैहो ना कटि जेतै, हम दूरा पर लऽ आयल छी होशियार सन के कथी कहतै? छोड़ी ना ऐसे। नहीं, हम चारू बगल खोजि लेली, पूरा टोला में हम खोजि लेली, लेकिन कतौ नहीं देखै छियै मरनी के। की जवाब दीबै हम? कथी कहती कि केहन बेचता है आदमी से अपना बहिन के देखाबे के ललके बहिन भागि गेली दोसर कोई जोरे। सुन, कोनो बहाना लगा आ ओहि व्यक्ति के जैसे आउट करबा। रुक रुक। नहीं नहीं कुछ कर ले होशियार चंद भाई। कथी कहलियो हा से किनका देर ताले चाय जल पान ताल पान करा ताले उ चलि लेतै लड़की कतौ गेलै या? ए, ए, ठीक है ना कोनो बात। कतौ गेली त चलि। होते होते हम रुकब। कतौ गेलौ तोहर बहिन? बुआ गे कतौ गेल? तू के छे? हम के छी? तू मरनी के भैया छह नै? हां। बहिन भागल छौरा के लक आ त झूठ बाजै छह। आय आ उ हमरे बॉयफ्रेंड के लक। तोरा बहिन के तो जूता से मारबो हम, भेटतो हमरा त। ए त तोरे बॉयफ्रेंड के लग भाग गेलै एकर बहिन? हां, हमरे बॉयफ्रेंड के लक आ जाय छियै एकरा बहिन के नाम पर मुद्दा दिया। हमरा बॉयफ्रेंड के लक जे उड़रा लगा ने बहिन, पूरा हम ठिकाना लगैबो। हाय जब कान मुद्दा देबे जाय छै। आय तोरा बाप मतारी हे संस्कार देने हो। पढ़े लिखे के उमेर में ई जे बॉयफ्रेंड जे रखे छै, हे कथी बुझने छी तू एकरा? हैं, नौटंकी बुझने छी? दालि भात के कौरे गुप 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 खा लेली भऽ गेलै। पढ़बे लिखबे से होए ने आ बॉयफ्रेंड रखैया एतबे टा उमेर में। देखो देखो एकर सबके करदानी। हौ, तू ओते नहीं बोला, बुझला कि ने? ओकरा पर हम कनी खर्च नहीं केने छी। कपड़ा लत्ता, खानाइ पिनाइ, घुमनाइ फिरनाइ सब चीज हमरा ढवा के करे छले, त केना छोड़ देबै? हाँ चुप। ये कोन गतर में लाज नहीं लग चुके आय? कोन गतर में नहीं लाज लगी जाओ? केते उम्र भेलु तोर के? हां, त तोरा बहन के लाज जुतिया बोल तोरा। हम हमरा घरे तू आइबे वाला के के तोरा बाप के लगा लू छोरा। बाप के नहीं लगा ले ना तो तोरा सबके तो हम थाने में देखाइब, थाने में आ भागले की ना जुतिया आइब हम। देखे तो देखो तो होशियार चंद भाई बेइज्जती बेइज्जती करके चल गेलू लड़की। कते उमरे होते एकरा सब था के था ना? एकरे कारण से हमर बहिन जाचे गलत रास्ता पकड़ लेलका आ तब हमरा बेइज्जती बात करके गेल उल्टा थाना में रिपोर्ट लिखावा। ना सुना सुना सुना, हल्ला गुल्ला नहीं करा, बुझल? एते जोर से बजबे तो पड़ोसिया उड़ोसिया सुन तो बेइज्जती है नाक ते कटा देलक हमरा। अब करबा की त खोजबीन के त लाबे पड़तो। खोजबीन के त लाबे आ यदि हमरे में जब पर रिपोर्ट कर दी ना तो एकरो जाय से छोड़बी नहीं छोड़ी के हम। तू हम जीवन बर्बाद कर देबी हम। हां, ला अभी हम जाय छियो। जा जा जा, की कहियो हम त नाक गई निकल। कतौ घर निकलू? घर में जो तोरे कारण से तू ध्यान दे देने जाय छोड़ी न अथी होते। ना ना, हम ही करे जे यमर नहीं भाग जाओ। भागा की हम सर, हम केकरा ल जाइए खोजे, केकरा हम पता लगैए नहीं, कौन कर कुटुम्ब ल जाओ, कत भागल होती, केना होती, ढेवा तेवा है कि नहीं सर, हमरा तो कुछ न समझ। आ ई हाथ खा लेबै, कहला कि घरो में कोई नहीं छै। अरे वाह! धुन रूबा दे मीरा ना तेरे देने दाई। कहला देबो? अतने देने तोड़ त दाई मरनी। देख रूपचन, हमरा खाए बगैर डिस्टर्ब नहीं कर। ई देखै छी, ई अनंगे खाइ छै, ई नहि, ई अनंग छ न। देने दाई तेन त। कहला देबो? हम नहीं देबो। सॉस खेबी? तो उ लदा दे ना। हम सॉस सॉस खेबी त देबो, नहीं त नहीं जो भाग। तू देले। हम कहला देबो? हम नहीं देबो। बेटी थोड़ी हम मार देबो। हम नहीं देबो, भाग। देले देले हमरा देले। अपना त अपना बेर में हम तेना थिन त थाई थी बाप तला डाल रहे हो। हम कहि देबो। तू देबे, तू देबे, तू देबे, तू दे चल छोड़ ले हाथ, छोड़ ले, छोड़ ले हाथ, छोड़ ले हाथ, छोड़ ले। दे गालियां दे। छोड़ ले, छोड़ ले, छोड़ ले। अथिनती हम हमरा नहीं दइयो थोया। हम कहि देबो, हमर सब खेल हम कहि देबो, रुक ना। ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਕਿਉਂ ਜੁੱਤੀ ਲੈਂਦੇ ਸੋਰੀਆ ਵੇ, ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਗਰੀਏ, ਮੈਂ ਕਹਿਣਾ जा। दीदी। कथी भेलो के मारनी? रूपचन हमरा मारल गो। रूपचन तोरा मारल का? हमर बेजा कुरकुरे छीन लेलको। ओकरा आते हिम्मत के तोरा मारतौ? ओकरा छठियार रात के दूध नहीं बेच रहले ने त हमर नाम नहीं लबली। चल तू नहीं कर, तोरा जहने मारल को ना तेहने दोदरा नहीं फुललिए। जोर जोर से तो मार। आओ, हमरा बहिन के कोमल सन शरीर आ कुत्ता के दाई हम देखी कथी करै छी। चल त चल। आ ये तो कहै छली कि जाइ छी भूसा फेके लागी, तो कोन खेत में धइली? धोइला पछवाड़ी वाला खेत में। कतऽ धोइब हम? छीट नहीं देलिए? जा। अरे बा। कथी भेलिए? तो कि रूपचन मने मरनी के मारल कैया? ऊ केना मारल कैया? कुरकुरा छीन लेल कैया। हाँ ये। कुरकुरे छीन ले। तऽ यहाँ अहाँके मारे नहीं भेला? हां। आगे तो कैला छीन लेलको तोर कुरकुरे से कहता? मांगे छल खाइला तो हम नहीं देलिए। आगे तो कनिका मंगबे करै छलु तो तू दऽ देती तऽ नहि होइते? वो हमरा देबे न करे छै, हम कैला देबे? भवा एकरा लागी कि नहीं कि ओकरा लागी? ये बा खाइ के मन रही तऽ कीन के नहीं खैतै। ये तो धिया पुता के बात में अहाँ केला उखड़ गेली। चल, चल, आहि रे बा, कत्त कत्त? भौजी हमरा बड़ जोर से मारने हाँ। छै। देखी तऽ केना मारल कैया। मार। देख देख। सार के आट आट। आई छोड़बै ना हम रूपचन माँ के। सार के जाइ छै बीच कपार पर ना हम पर फोड़ देले। जतै देखब ओतै गदगदाबे लगबै, के में हाथ रोकब। चल जाय देखब। बस बस, तू सब अगाड़ी बढ़, चल। चल। ए मरनी। रा, एते गर्मी बढ़ गेल, हमरा बहिन के मारत। कत्ता भेटतै उ करही बा, उ धोतिया हबा। बोल से तऽ। कह तू। हमरा तऽ ई तऽ पता नहीं छै, लेकिन ओ चौरी दिस बड़ खेलै छै। फील्ड में, फील्ड में चल तो। तब ओते चल, वही तमाशा देखाबै छी। फूर देबै सीधे। तेले बिना नाए थकुन नाए। मारबे लागे हमहूँ देखै छी पीट एकरा हम छी नहि हम हम दैता मार मार सुन आइ दिन से फेरो मारबे हमरा बहन के तू हाँ दम ले दियो दम ले दियो और नहीं था लिया दो बोल आब के मजाल तोरा हम तो दियो हम या मरनी तो तई तो मार दलू ने मरनी दे कैला मार ले हमरा हां फूल सन बहिन के तू मारबे तो तू पूरा ते ते पूरा खानदान मार दी हम तई देब अपना भैया दे हमर खानदान पर केकरो भी नजर जतू ना त ये कोने पूरा सुन एमहर सुन देह में भीड़े के कोशिश नहीं करिए तू तो तू मारबे के लिए आब जे देह में भीड़ ला दे त अलग काट देबो देखै छी काटि देबो काटि देबो तू लूट में हमरा मार दिया लियो ना कथी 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 करबे और मार दीदी और मार लूट में या ना जो ने कोन बपैया के कछु जो बजा के ला केकरो से फरिया लेबे हम आ सुनू दुनू के हम समझा दै छी केओ जे एक कहत अहाँ सब बीस कहत हाँ। भाई जे ई छोड़ के बुद्धि नहीं है नहीं, नहीं। खा के चला भी है आज दिन से ने तोरा कोई कुछ कर दू ना तो तू पहले हमरा खबर करिए चलू चलू चल। अही में धोती करही बा सब आके सीख लेने देखै छी ई सजमन हमर एकदम बेटा जकाँ ई सजमन के पोसने छी आ सार के जे है से कसगर दहेजे जकाँ दामो लेबै रे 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 अते था हमरा थाले मार देला हाथ अरे बा तू के मार देलकू तोरा रे कौन ते तो नहीं था में पटका लगा पूरे पोरा पोरा भगल के मार देलकू उतरल मुवाली उतरल मुवाली के घर वाला उतरल मुवाली का न दुनु न न अरे बा वो पूरे खानदान तोरा मारलकू पूरे खानदान तोदरी पकड़ लेता आते जाओ ना को पटक दे तोरा अबला ओइ सार के एते हिम्मत हमरा भाई के कथी मारे तू पूरे खानदान तो ले रे थले गाल था कोई ले रे थले हाथ हुआ कोई धालू कोई रे। रोद तो आ तोरा रहलू मारी हमरा ये ना पेट में पेट में भूजित रहल वो ओ रे सार तू तो हाँ के तू ना जीतले हां अत्ते आदमी तो हम तेरा जीत दिया सही बात तू केना जीत जाबी कता है उ सब वो अपना धोले दिले दम हमारे भाई के सोना सन भाई के मारे तू ओए मरनी त तन हम मार लिए तन ते कोई मारनी के खातिर तोरा मारलक हुआ हमरा पीस ले दा और दा तू इतना मालो लाठी लग गया लाठी लग गया ला लाठी ला लाठी सार नहीं से कते बुझी सार हमरा बॉल पीट ले दो जाने जाने तोरा मारलक हुआ ना सार के सब के जाजी कपर मारने कर देबे ओए ओए दा तने मालो तू आया रे तू आया रे तू आया रे देखी सजमन पर अति छिट दवाई छिट सार नहीं तो जल्दी टुकड़ा दे माथा पर थटका थी दो धार के कपाल फोल दिया एक तके सहाय हो सार सार अके देखे ले घर वाला निकाल आए सारे फोड़ देब कपार सब पेट मार के देने तू सब हमरा भाई के मार लिया देखी आई ए हां मार लगा दिया भीड़ मार दबा के बेटा से भीड़ मर्दावा के हाँ, बेटा तू हमरा भाई के मारे वाला सब परिवार मिलके किया मारबै कैला नहीं मारबै ए कपार फोड़ देबाओ ए तोरो तोरो ओए होशियार चंद हाँ। सही सही बताओ तू सब कोई हमर भाई कन शुरू करे जे हमरा भाई के मार लिया दे बताओ हमर कुरकुरे छीन के भागलो और हमरा मारबो करो त कुरकुर छीन के मार हमरा भाई के तू सब कोई मिलके मार बच्चा हट के बात करू ए ओए हाय हाय आय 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 रुक रुक ना कथी रुकिया कथी रुकतै कथी तू घरे आबि के धमकी देबे मार मार ना हमरा बहिन के रुकू ना कथी रुकू ना हैं? कथी कथी करै लगा हमरा घरे तमाशा नहीं समझावे आयल छलियो समझावे कपार फोड़ दे बाबा समझावे आयल छलियो जे या तो एकरा अपना घर में तेकरा एहने पिटिए छोड़े के नहीं है छोड़बे के ना वो दोनों भाई के पिटान लगलै जो ओकर खानदान चलते खानदान के कुटि देबै ए, तू सब गोटे हमर बात ध्यान से सुन जे अपना घर में आबै छौ धाक धमकी देखाबे तेकरा एहने पीट हां करबे के या एम्हर एठाम बैठ बच मारनी अपना सब जे यूनिटी बना के रखबै ना तो केओ नहीं आके घर में केकरो पर उंगली उठा सकै है हाँ तो मेल नहीं रहता तो एहने कोई पीट के चल जतो हमरा बहिन के मरने नाम ओहने रखने छे ई मरत मरत जियल की है हां एकरा पर हाथ उठा देलके रूपचंद ना आ रूपचनमा के येते ओकर भाई आइला सिक्का सोने जोरे देखाबे हमरा ला ओकर खानदानो आते ना तो ये अपना सब कमजोर नहीं पड़ो से कह देबै आब एकटा बात सुन लो ओकरा भाई के तो पीट के पठेले दुनू भाई के आब जे कहीं आयत ना तो गोर हाथ तोड़ के ओकरा पठाए। आइए। हाँ। एगो बात कहू? कथी? अहाँ जे कहै छी जे अतै तकरा टंगरी हाथ तोड़ देबै। हाँ। आ कहूँ जे ई दुनू शादी बियाह कऽ के चलि जेतै ससुरा, तब अपना दुनू प्राणी कथी करबिया? जा, ई बात हम सोचबे न कैलियै। बुझे न। तो अपने सबके धो धा के चलि जायत। ओ भैया, तू टेंशन नहीं ला, हमरा दुनू के बियाह भ जेतै ना त हमरा ससुरा के आदमी रहतै ना, सब आबि के आ गोद गोदाई के के पिटबै। तू केला टेंशन करै छा? हाँ, ये सही बात ही कहलक है। एकरा दुनू के बियाह ने लठैते घर में करे के। ओहने घर में खोजे के बियाह करब, आ ओहन जरूर पड़ती त हमर भाई सब कोन काम के है? हाँ, ये अहाँ के भाई तो कई गांव के तो लूटे लेने हवे। उहे बुझो। अहाँ के भाई तो वहाँ चंडाल तो कोई हेबे नहीं करे। हे, आई अहाँ सबके एगो बात हम समझा दै छियै, यूनिटी बनाए तो बढ़िया है परिवार में। हाँ, हाँ। लेकिन अहाँ दुनू के कोनो गलत कदम नहीं उठाएब। हाँ। नहीं, अगर ई छोरी करबो करते ना तो हम छी सच्चियाबे लागी ना। हाँ हाँ, उहे। घर में जाओ, घर में जाओ, चलू। ये चलू। आइए, कथी लागी हमरा तीनू बहिन के ठाड़ केने छी एक लाइन से? हम अहाँ तीन ए आबा, हे तू आबा। जाइए जाइए गाड़ी भक। आ यहाँ पिछाड़ी में रहो। ए बाप रे। अहाँ तीनू के खार एहि लागी केलिए कि हम 2-3 दिन के लागी बाहर जाइ छी। तो हमरो से गेला जेबै। हबे जे कहै छै से करे ना। तो डांट करा दै छी ये। हे, हमरा तोरा डांटा रहे तो हमहूँ नहीं, तो नहीं। मजाक पर चलि एबो। तू हमर जीजा छा कि हम तोहर जीजा छियो? तो तू हमर जीजा छा, हम साली छी ना, मजाक करबा? नहीं, मजाक मजाक करे तबे देखबा। कथी कह चाहै कान छी? पकड़ के लगबा एहि टाइम। देखै छी कि मजाक कोन करी? नहीं, हम कौन दोसर जीजा कथी हम कहलक? दोसर के जीजा जकाँ ना छियै मजाकुआ। हाँ, ई तऽ पता छै। हमरा एकदम हमरा से डरा। हाँ तो बोलियो ना गाड़ी। हम 2-3 दिन ला जाइ छी हाँ बाहर। तो कथी? घर में जे भी जरूरी पड़ते ना, हाँ। अहाँ सबके न जाय के है। तो तो के के जैतै? जैतै? अरे हम स्टाफ दै छी ना। वाले। हम स्टाफ दै छी। नूनो के जरूरी पड़ले चाहे हमरा दुनू साली के कतौ बाहर घूमे जाय के जरूरी पड़ले। हाँ। रूपचनमा नहीं है, रूपचनमा के एक बेरी फोन कर देबू, पूरे सेवा में हाजिर रहता है तीनू के सेवा में। आइए, अहाँ रूपचनमा के जिम्मा हमर बहिन के लगाबै छी जे हम केला नहीं खुद उठा सकै छी? छाड़ा छेड़ पर हमरा विश्वास नहीं है। हाँ दीदी, तू सही कहली, ऊ छौड़ा बड़ खच्चर छौ। हाँ। 4 नंबर 1 है, ओकरा काम होते करल का। चुप, सबको एकदम चुप। नीक बात खच्चर है कहै कहाँ छी। दूनी आ बदमाश है। हम बुझै छी ना कि रूपचनमा के है नहीं। आइए, तो जर जबान बहिन के जरूरी ना है जर जवान बहिन के हम कहै छी, हमरा ओकरा पर विश्वास है ना। अकेले जति वैसे बढ़िया हम स्टाफ दै छी ना, ओकरा जोरे जति ओकरा जोरे यहाँ पूरे धांधली के साथ। ये कह जाइ छियो कोई जे हमरा कह देलकै कि तोर साली के देखलियो अकेले रन रन करी, सार हम कुट्टी कुट्टी काट देबो दुनू के गोर। हाँ, भेल नहीं, रह दियो, बुझ गेली हम सब। हम 3 दिन में आएब। हेतै। जाओ ना, 4 दिन में आबतियो नहीं कोनो फर्क। हाँ, तो कोनो चीज के जरूरी पड़त रूपचंद के कही। हाँ, चाबस साली। ए रूपचंद जेता है ने जहां हाय हाय, देखबा तू, हाय। भाग लिए, भाग गेलै। सार तोरा हम देखै छियो। आइ हो जीजा, एगो बात कह त दोसरो के जीजा साली के तनी मन मजाक करत रहे आ तू त होय होय देख। हे, दोसर के जीजा बुझै छ? हैं, एक बार तोरा सबके कह दै छियो, साँझे फटक लगा लिहा। हेतै। आ दिने देखार ओकरा फोन कर दियो, कोनो सामान के जरूरी होतो त। हाँ। सुरसुरा न। चलो ना, सब बात सुन ले लेकिन बात सुन लेली, तोर घर में त हबे कर उठ पटांग चल गे। कोन जरूरी रहो या हम तोरा कहै छियो आबे लगे जा। त तोरा भेटला नहीं एबो? ये चल भेटला आबै छी। अरे फंस गेलियो। यौ, टेंशन नहीं लो, अहाँ सब खाली पकड़ने रहू। हम पकड़ने छी। गिरा देबी। ए रूपचंद के साइकिल में अरे रे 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 हे। स्टेशन हम पर नहीं चले। जेबो अब, हम नहीं जा सकबो। लेकिन गिरा देती अहाँ रूपचंद। साली जी, एनाहिते हम गिरा देबै? आँय, असगरुआ के नून रोटी खेने छी हम, अहाँ आर के कुछ होय देब हम? आ गिर जेती। आइले केना उतार लिए, घर कहाँ आइले? देखियो, आब अहाँ के हम आइ कुछ बात कहै ला ले लिअ त। कथी कथी बात? बात ई है कि अहाँ आर ओके करबै तऽ अहाँ आर के पैसा मिलत। पैसा? हाँ। कत्ता? पैसा। पैसा कतना? हाँ? कतना पैसा? 20,000। 20,000? 20,000? हाँ। कथी कोन बात के काम? देखू, अहाँ आर के कुछो नहीं करऽ पड़त, सिर्फ हम जेना जेना कहब तेना तेना एक आदमी के करऽ पड़त। दुनू को में डिसाइड करू के आगाड़ी बढ़ब। एक आदमी? हाँ, एक आदमी, सिर्फ एके आदमी के जरूरी है, दू आदमी दुनू आदमी के तोरा जरूरी नहीं कथी है। ला चाहिए पैसा बहिन? हम कहले छियै। कथी त? अब बात कुछ और है, डिसाइड कर ना, तू करबे कि हम? हाँ, पहले डिसाइड कर लू दुनू कोई। काम भारी छो कि हलुक छो? एकदम हलुक काम। हलुक? एकदम हलुक, पूरे हलुक, मूसा खोरे है तेहन वाला हलुक। पैसा कितना देबी? 20,000। तऽ हम करबै। करबै साली? आधा आधा करम ना काम त, आधा तू कर ले आधा हम। अ मरनी। कथी? कहै छी एक आदमी मात्र, आधा उधी नहीं होते नहीं में। तऽ हम दुनू बहिन मैनेज कर लेबै ना, आधा आधा हाँ। पैसा, आधा आधा काम फाटि दू ना। देखियो अहाँ दुनू कोई मैनेज कर लेबै, लेकिन उ काम दुनू कोई तो मैनेज नहीं होते, काम एके आदमी के सम्हारे पड़त। ले ठीक छे, अपने सब दू बहिन छे, हाँ। एक जना काम कर आ पैसा के फाट 10,000 10,000 लगा ले। भगले। हाँ, पर पैसा कहाँ फाट लगा सकै छी? कैला तऽ आदमी के काम फाट दू लगा आदमी सकै। करतै ना, तब ने दू आदमी पैसा लेतै। देखी देखो काम कथी, आब अहाँके क्लियर कहि दै छी, अथी हाँ। अहाँ बुझाउ नहि। ठीक। काम ई है कि एक जना जो ने बियाह करऽ के है। बियाह? हाँ, बियाह करऽ के है एक आदमी के। डिसीजन लुक के बियाह करब, एकदम बढ़िया घर में आ पैसा के राज करब, पैसा से पैसा। अहाँके जीजा घरे कथी है? कुछ है? बीस छोड़ नहीं हजार। है। आ जीजो बड़ नंगटा आदमी है, बड़ पिता है। हम करबै। करबै 20,000 में? हाँ, आ फिर डन। डन। हमहूँ करेला तैयार छियै। ए तोरी के कहै छी साली जी, एक आदमी कोई बात करू ना। ये तू नहीं कर, तोरा जरूरी नहीं होते ढवा के, हम कह लै छी तू छोट छे, ओना धिया पुता छे के। हाँ मंजूर है। ठीके छे, अब कथी करे सकै छियै तऽ हम पैसा आधा हमरा तऽ दिअ। ठीक है, रुको एगो बात कही साली जी। कथी? अहाँ पैदले चलि जाउ घरे, बुझलियै? हम कैला पैदले जब हम नहीं जेबो। एकरा छोड़ऽ पड़तै ने, ओकरा घर जकरा घरे बियाह शादी होतै तकरा घर दरवाजा पर छोड़ऽ पड़तै। तऽ कैला हम अबिया ढवा देबै। अभी कैश के कैश देब, हाथ पैसा देब, हाथे अहाँके घुम हाथ पकड़ाब आ सीधे घर में घुसा देब। हम दीदी के बियाह देखे लए नहीं पेबो। बाद में देख लेब ने, अखनी मंदिर उंदिर में मम्मी। बियाह होतै। सुन बहिन, हाँ। 20,000 के बाद तू अभी बात चल जो, बुझले? गोरे गोरे हम एक आदमी साइकिल पर जाइ छी आ जे आदमी ना बियाह कर लेबै, अब पैसा ल लेबै। हां छेते ने, जा। रहतै। बाय बाय। जा तू जा। अहाँ बैठू। नीक से जया दीदी। बैठू। रहतै तू जो। हाँ बाय बाय बाय। बाय बाय। ए हम आबै छी, अहूँ के लागे खोजब अहूँ के। चलू ना जल्दी। अहाँ खुश छी ना? बड़ खुश। हाँ। 50,000 वाला खोजिया। अच्छा अच्छा, अहाँ के 1 लाख वाला खोज देब हम। चलू। चलू। ए कहाँ गेली? अरे बनाओ ना जल्दी। कथी है भैया? धराओ ना तू तोरी के। कथी से? एमे धान है, वही दे के चल गेली अहाँ के भैया, तो धान ध देल की अब अथी लाई बनबे लागी। हमर my? तो अहाँ के माय नहीं तो पड़ोसी के माय। तो धान के लाई बनी है, मुँह धान से के कहल कि चूड़ा बना के। ए तो कनी चूड़े मांग ली थी। कहाँ है साली से बजाओ। ये मरनी। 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 कथी? आ जीजा चल लेली। हम तो चल लेली तो तोरा बुझा जो नहीं आयल छी। लवली का है? लवली। हाँ गे, कहाँ लवली क्या? लवली तो 20,000 में शादी कर लेलको। कथी है? हाँ लवली शादी कर लेलको 20,000 में, आ हम करब तो 50,000 वाला। गई कथी तू बाजी छे? रे बा रे 20,000 में बियाह कर लेल कि तोर बाते ना बुझलियो। केकरा से 20,000 में बियाह कर लेलके है गे? कर जिम्मा देने छले ना, वएह छौड़ा 20,000 देलको और दीदी शादी कर लेलको ना। ए ई रूपचनमा 20,000 में बियाह करवा देलकै या? रे बा रिदानिया आई भा गेलै, उछारा हाई कता आ केकरा जोरे बियाह करवा देलकै या? चिन्है छी केकरा जोरे बियाह करलकै से? हम तो उ नहीं देखलियो, हमरा जोरे आयल छलो। तई यो हो माय, तई। यो my. गे, तू अहिया रा गे, गे। केहन आदमी के जिम्मा लगवा देलकै कोढ़ीबा से ने जाय। गे, तू केहन चले के? जी, सुनू ना, और हमरा कथी कहने छै तोरा हम 50,000 बाप रे। 50,000 50,000 के सार बियाह बियाह कैले है। एगो 20,000 में कहले कि तू 50,000 में कर। ये जो अकर रूपचनमा के पूछी ना कत धइल हमरा सार तू घर में रहले त तोरा नहीं खोजबीन करबे लुआ। हम के जाने जिम्मा लगवा ना छाड़ा सब। जिम्मा लगवाती तब जिम्मा तोरा लगा त तू कहां कर ले? देखी हमरा भेल ना हवा करी के वास्ते। भेल नहीं है से कहां दुनी। यो मां के आई गे, आ ये बात हो त तोहर दिमाग में कथी भेल छलो? तो हमरो दीदी कहल के आधा पैसा तोरा दे देबो, त हम चुपे चाप छलिए ना। चोगे ढालल बिजो छौरी हमरा गांव में आके नाक कटवा देलकै, जेने करबी जे मोढौसा बियांग से। अभी तो हम देखबै छी कनी हमर बहिन नहीं भेटो ना। देखा तू टेंशन नहीं ला, तू 30,000 के बात करे छे ना, तोरा 30,000 रुपया आय मुंह पर मारबो। 20,000 तखनी गेल ना अकाउंट में। हाँ हाँ 30,000 रुपया हमरा आय आबला, हम 50,000 रुपया कमेली आय के डेट में, 50,000 रुपया कमेली हम। ए रूपचनमा तोरा हम 30,000 रुपया नहीं देबो तकर बाद तोरा बात करबो रे ना। रूपचनमा रे उठ रे। हाँ, सुनो भैया। हमर साली काहे रे? तोर साली? हाँ। हो भैया की कहै छ? तोर साली नहीं, हम गेल छलहुँ तोरा साली के लऽ के घुमाबऽ मरनी के लवली के। हाँ। होशियार चले लग। हाँ। 20,000 के लोभ देलका ग, आ तोरा साली लवली के हाथ पकड़ लगा ग, अपना घरे लगे लगा। 20,000 रुपया में तो होशियार चन बहलोलवा जरे बियाह करा देली। हाँ, हमरा मार लगा पिटलक, हमरा ससुरी और दाबि देने। तोरा मारबा में पिटला पकल को मारबे पीटबे केलक तोरा चक्कर में त हमर जान चल जेतो हमर तोरा अरे। सार के रखवारी की करती हमर जान चल जेता है होशियार चंद होशियार चौन अपना घरे लगले अपना घरे लगले आप 20,000 में 20,000 अरे में सर रुक सर हमरा तो खून कर जल्दी जा अखनी जल्दी जा ओ बाबू बाबू जान बचे तो लाख उपाय ई तो उखड़ गेलै अब की होते होशियार चन के जानू होशियार चन कहलिए बियाह शादी तऽ अपना दुनू गोटे के भऽ गेल तऽ हमरा साथे आब अहाँ खुश छी ने खुश ने हम अहाँ साथे बहुते खुश छी हँ केला ने खुश रहू ओनाहिते हम देखे में नीक छियै आ ओना जे कहबै ने तऽ साइज बाइज के तऽ बियाह शादी अहाँ साथे नहि कर सकली टाइमो अपना सबके नहीं भेटलै नहि ना। रहै अपना सबके। टाइमो के बहुते अभाव रहै हाँ। ई तऽ कोई बात नहीं एहनो के कैली ना हम ओहो में खुश छी ए तऽ अहाँ जे खुश छियै तऽ ओनाहिते हम खुश छियै बुझलियै कि नहि सब चीज तऽ ठीके है हाँ हाँ सब कुछ तऽ ठीक ठाक है लेकिन एके गो बात है कथी उ जे कहले छलै 20,000 वाला बात से अहाँ हमरा नहीं देली जे लाखों करोड़ों के संपत्ति है से सब अहीं के है ना आ उ 20,000 रुपया लै कला टेंशन लै छी अहाँ है तऽ सब हमरे हमहूँ बुझै छी लेकिन हमरा 20,000 पर बात भेल रहे ना तऽ वही पर चाँक है कि उ कभी हाथ में अयते ए अरे उ चाँक हटा दियो अहाँ कैला कि अहाँ के हम 20,000 रुपया आइ नहि काल्हि नहि परसू उ तऽ हम देबे करब अहाँ तऽ के काल्हि नहि परसू नहि आइए दऽ देब अखन दे लेबै अहाँ हाँ, अखन दे ए तऽ चलू ठीक है नहि कोनो बात अखन तक अखन ते माके ए होशियार चल रोबा मार देलक बाप हट जा। हाय देखी देख दे बाप रे बाप गाल लाल कर देलकै हाय बाप बाप अरे सार हाथ नीचा कर तू 20,000 रुपया में 20,000 रुपया में तू हमरा सारू जोरे बियाह करे वाला के है तो तू 20,000 के जे बात करै छो उ रूपचनमा 50,000 रुपया लके तब तोरा साइड से हमरा बियाह करबै लक हो बा हाँ 50,000 रुपया में उका जबरा 20,000 नहीं 50,000 रुपया पूरा गन के देलियो ओकरा दादा दादा सार बीच में दलाली रूपचन में खा लेलकै हाँ उ 50,000 रुपया देलो तो एकरा है ना कटौनी नाक दे के गु खाइ छा जीजा उ बात नहीं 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 तोहर बाप बता दी त मुंह दे के गु खाइ छा तू नाक दे के गु खाइ छा हो तो उ रूपचंद के अबे 20,000 रुपया में बियाह केना कर लेला दोसर के घर में चल लेलो देख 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 20,000 होय है ना तो 20 रुपया नहीं देना अरे जूता खोर 20,000 एना करा ने है 20,000 औरो कोई देतो एकरा छोड़ के दोसर के लेबा कैला कैला हे हमरा घर वाले के धमकी नहीं दे सके छै या बुझल तोरा तर बाहर जाइ छै हे ए हाथ ला कथी चल सर तोरा हम 20,000 रुपया दऽ दै छियौ बियाह केले से। हाँ। 20,000 रुपया तोरा मुंह पर मारबू सर। हाँ। आई के बाद जे हमरा साली के जे तू कभी हमर घर वाली आई हाँ। सर ससाट देबू। ए ए ए रुक पहले हमर बात सुना हम पूंजी लगा के ढौआ लगा के एकरा साथ हम बियाह केने छियै ओना नहीं ला जाय देब हम केने छी ए सर रोप न ले जाय देबे तऽ कोनो बात ना है तोरा जाय के जरूरियो ना हो। बाबा बाबा दौड़ा टूट गेलौ देखला ई ना इंसाफी भऽ रहल अब हम एक एक रुपया जोड़ के हम धैने चले चलो बाबा सर बजे छी सर काट देबू हम। नहीं नहीं सर नहीं तो है चल चल नहीं मारे कर दो ओ बाबा ओ ने घर के रहली ने घाट के रहली ओ दादा हमरा बहू के लके भऽ गया बाबू ओ छोड़ दो न छोड़ दो न आइ अपना सबके लेट भऽ गेल न मरनी हमरा तऽ ओनाहिते लागै छै चल घरे जाके ना अपना लवली दीदी हाँ ई छोरा फिर पीछा करै छौ पता नहीं गे कैला सब दिन अपना सबके पीछा करत रहे छै गे चल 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 हमरा तऽ डर लवली लागै छौ लवली हम करे कथि कहिए कहू न के छी अहाँ हाय हेलो कहलियै हमर नाम रूपचंद भेल अहाँ हमरा अपना क्लासमे कखन तऽ बजेबो नहि करै छी कैला बजेतो रे तोरा तू क्लास के कथी डन छी अहाँ लेकिन बड़ खिसिया छी हम डन थोड़ी कहली हम डन छी हम बस अहाँसँ दोस्ती करऽ चाहै छी लवलीसँ नहीं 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 हम दोस्ती लड़का सबसे नहीं करै छी हम आ हमर बहिन पढ़ के अबै छी जाइ देखियौ, छी हम दोस्ती एहि लागी कहै छी करऽ कि काल्हिके दिन अहाँके कोनो समस्या होत ने तऽ हम अहाँके सिखा देब नहीं हमर बहिन टैलेंट है हम हमहूँ टैलेंट छी तऽ हमरा दोस्ती हम नहीं सिखा लेब ना अपन है, बहिन के सुन एते आउ ने एगो बात कहै छी अहाँके कथी कहै छियै? एगो बात कहै छी अहाँके एते आउ ने सामने कहू ना आ कहलियै कथी हाँ जे अहाँ फेसबुक नहि चलबै छियै नहीं हमरा अभिये से मोबाइल चलबै ला अलाउ नहीं देने है पर हमें मंदिर लगेने छी अहाँसँ कहियो काल हमरा गप करैके मन हेतै तऽ केना के करबै कैला हमरा से गप करे के मन होत से कनि बात बुझू ने कथी बाजै छै कथी कहला चाहै छी अहाँ हमरा कहू ने खोलि कऽ ई अहाँके ई के बहिन है? हाँ बहिन है। ई कुछो कहि देत घरे तब? उ कुछो नहीं कहते, अहाँ कहू ना, वो हमर बात माने है ना, हमर बहिन है। I love you. गे दीदी, ई तोरा तऽ प्रपोज करै छौ। देखियौ, हम रूपचंद, रूपचंद नाम है ना हाँ, अहाँके? हाँ। हम कहि दै छी, ई सब चक्कर में हम सब नहीं पड़ै छी, आ स्पेशली हम तऽ नहिये पड़ै छी, हमरा ओते नहीं पीछा उछा करू। एना एना नहीं बाजू, दिल दुखाइया है। देखियौ, हमर चाचा बहुत ही पिता आदमी है, उ अगर जानते ना कि हमरा सबके कोनो लड़का जरूर अरे रास्ता पर अहाँके बोलचाल भेलै। अहाँके चचा जान ही नहीं सकते, वो हम कोनो गलती नहीं करबै तऽ कैला जानते? नहीं मरनी, चल अपना। चल दीदी ओतऽ से। लवली है। बुझाइया आप फटि जेतै। सब बिरिया के तऽ पारि देलियै आ सूखि कऽ केहन भऽ गेलै, आब एना कर छै। के छोरी, हम कथी कतऽ जाय? आ ई है घर में धरू ना किताब सब, आइले पटक देली, भऽ गेलै। धऽ दै छियै ना, बिरिया सुखबै छियै। हाँ। चाची, भात बनलो कि नहि बनलो? हमरा बड़ जोर से भूख लागल छौ। भूख लागल तऽ हमर करेजी खायब? जतऽ सब एतऽ तऽ सब भूखाइले रहै हब। तोरा करेजी खिया के मन छै तऽ ला ना, तोर करेजी खाइ गे छियै। मारनी गे, उठता ओना बजतै चाची जोरे? तऽ कोना बजबै? बजबै जेहने छौ ना। संस्कार रहतौ ओहने ना, मतार बाप जे जेना थोपि कऽ गेलौ तेहने ने संस्कार रहतौ तोरा सबके। देखियौ चाची, अहाँके मालूम है, उ धिया पुता नहीं बुझे ओते, तो अहूँ केला ओना कहै छियै? हाँ हाँ हाँ। हमरा भूख लागल तऽ हम मांग लेले, ई में हमर कथी गलती छै? हाथ गोड़ नहि देलौ भगवान? हम हम काटि पढ़ कऽ के दऽ एलियै, देबै। नहि देखली? चुप ना, हम पढ़ि काटि के कऽ देबो। पढ़ि के जबान तोहर ज्यादा चलियो, थुइर देबो एक दिन से बुझरा। ए, ए, कथी भेलै? कथी भेलै बुआ के? एमहर आता, कथी भेलै बुआ? देखू ना चाचा, ई चाची कथी कथी कहै छौ हमरा। हे, एगो में दूगो आरो कहियो ना हे। जे हमरा जोरा झगड़ा चुप करते। हो। ए, कथी भेलौ? कथी भेलौ के? चाचा, भेली कुछो नहीं, मरनी कहल के काकी के कथी है से खाइ ला बनल है, तो कनी जोर से बाजि आइया तू स्कूल से आलिए तो खाते ना, भूखले रहते? नहीं नहीं, हम तो पलंगरी पर सुतल छलिए, हम काम कर छली से हमरा खाना दो सब पूछलिए ना। कोनी। तू चुप रह। उ जे जे कजू से जे कर, जब भी ओकरा भूख लागले 10 बजे के खाने, बेचारी तो भूख ना लगतै। ओकर नौकर छी। नौकर बने पड़तौ। भगवे जैसे एक के झापर जे मारबू ना। अहाँ के भतीजा तऽ यहाँ नौकर बनो हम। गे कह जा चुमौकी जे हमें भतीजी सब करे जाओ, चुपचाप खाना बना के दे, भूख लागल है। चाचा, छोड़ दो। बड़ भूख जेकरा लागल है ना, जे चूल्ही झरकता भरि थरिया हुरता, केकरो नौकर हम नहीं छियै। देखली चाचा, चाची कोना करै छौ? गे ओकरा सब जोरे एक बात कह, सुन, तू तो एकरा से बुधियार छे, बड़का छे, एहि छोड़ के जे भूख लगी छै त बना के दही। हम कहलिए तो ये अपने चाची जोरे ओकरा से नहीं मांग। तू ना मुंह नहीं लगा, तोरा से बड़का चल ना, हमरा भात दे ना, हमरा भूख लागल छै। सुन ना, तू कैला ओते रहै छै? एके बेरी हाथी भेल गे। भूख लागल छै बड़ी बौआ जोर गे से। भूख लागल त कनिका देर बाद, जानै छी सब दिन के ओकरा उहे रमा कटौला, त कनिका स्थिर से रह, दीदी के कही। चल, हमरा भात रान के। जो। चल चल। सारे घर में तो नौटंकी है कहने। ई बेचारी सबके बाप मतारी नहीं तो उड़े छै बाप मतारी के खुद गाड़ी, एकरा सबके बाप मतारी के प्यार चाही। सर हमरा तो गे दीदी। हाँ। अपना सब एला कैला बैठल छी? बहिन, तोरा एगो बात कहियो? कह न। तऽ तू चाचा चाची के तऽ नहीं कहबी? नहीं कहब। अपना सब ना मतलब अपना दुइये कोई कुछो करबै अगर हम, तऽ हम नहीं कहबो चाचा चाची के, आ तू करबी तऽ हमहूँ नहीं कहबो। हाँ, हम हेतै। हम कथी कुछ बुझै छियै? हाँ। मतलब जेना उजना रूपचन उ बात सब कहलको, तऽ उ तऽ तू चाचा चाची के नहीं कहबी ना? तऽ हम कहाँ कहने छियै तऽ? तू नहीं कहने छी। आब कोन ठेकान तोरा हमरा पर कोनो पीत लड़, तू जब अपना दुनू के झगड़ा भ जाए कुम कटमा कटमी, तऽ तू पीत में कहि देबी। तऽ बहिन, नहीं कही है, हमहूँ तोहर बात सब नुकेबो। हाँ दीदी, हम नहीं कहब। हाँ, तऽ सुन बहिन, अखनी ना हम रूपचन के टाइम देने छलियै, तऽ उ अबैत होते हमरा भेंट करऽ, तऽ ई बात कतौ तू आउट नहीं करहे की? नहीं दीदी, हम कैला आउट करबै ई बात के, हम नहीं कहबो। हम बुझै छी कि तू केकरो नहीं कहबी, ओहि दुआरे हम तोरा लऽ कऽ अबै छी। आ देखैत नहि रहै छी अपन चाची कते दुख दै अपना सबके? तोरा तऽ काटि कऽ खाहू नहि दिअ चाहै हो। हमही बड़की बहिन छु तऽ तोरा ओते करै छियौ ना, तऽ तू हमर बात तऽ पेटमे राखि सकै छीही। हाँ। तऽ रूपचन अयतौ ना, तऽ ओकरा जरे कनि अच्छा से बोलिहे, पितैहे नहि की। ओहि दिन तू तऽ पितैले, आइ कनि निमन से बोलिहे। ठीक छै दीदी, हम आइ के निमन से बोलबो। अच्छे, लेकिन अखनी तखनी कहाँ अयलै गे? कतऽ रहि गेल रूपचन? दीदी, कोई आबै छौ? कतौ नहि है गे। पीछे देख, एलो। अरे तोरी के, अहाँ सब आइए छी? केना बैठू? बैठे रहे कात, रहे कात, कतौ बैठू। ई खिसिया है लेकिन। नहीं खिसियात आइ। नहीं खिसियाता है? नहीं खिसियेतै। रूपचन, एगो बात कहू? कहू ना। सब चीज तऽ ठीके है। हाँ। लेकिन हमरा एगो चीज से मन खटकैया। कथी हम नहीं पसंद छी? नहि, अहाँ तऽ पसंद छी। देखियौ, हमरा सबके घरमे ना बहुते दुख तकलीफ है। एक तऽ अपन माय बाप नहीं है आ चाचा चाची है ना, तऽ हमर चाची हमरा सबके बड़ दुख दै है। तऽ हमरा बहिनो के ओके लागल दुख मिले है, तऽ हम नहीं चाहै छी हमर बहिन दुख काटे ना। तऽ हम कहली कि अहाँ अगर हमरा से प्यार करै छी तऽ शादी कऽ के लऽ चलू ना। अरे वाह, अहाँ एहिमे घबराइ छी कैला? ई तऽ खुशी के बात अहाँ बजै छी। आ जब अहाँ से हम प्यार केली तऽ अहाँ से हम शादी करब ने, अहाँके अपन दुल्हन बनायब ने, केना? कहिया बनेबी तऽ दुल्हन? आ जहिया दुल्हन बनेबै तहिया अहाँ साली बनि जायब ने। तऽ उहे बात हम कहली अहाँके कि अपना से ना जल्दी से जल्दी शादी बियाह कऽ लीती आ तब हमर सब दुख दूर भऽ जैती। अहाँ टेंशन नहीं करू, अहाँ हमरा ते मौका देली ना तो बुझियौ मौका में हम छक्का मारे में कमजोर नहीं रहब, पूरे पूरी छक्का मार देबै हम। खाली हमरा समय दिअ, समय दिअ मात्र। छक्का कैला मारबी, शादी कर ना। हाँ। ई कनी बदमाश है ई, आ मजकुआ बहुते है हमर बहिन। हाँ। हमरा करियो ना, दुख नहीं मानो ओकरा बात के। नहीं नहीं, कोनो बात नहीं, एहन साली होना यो नसीब वाला के हाथ में है। तऽ हे, तखनी अहाँ जाउ, हमहूँ सब जाइ छी, हमर चाची फेर खोज। कोनो बात नहीं, अहाँ लेकिन ओनहर से प्लान बनाओ आ जहिया अहाँ प्लान अहाँ के क्लियर है तो यही रूप से अहाँ लेल क्लियर, बुझली ना? ठीक है, लू ठीक है। बाय चल बाय। दीदी। बाय बाय साली। अब साली तो कहला मिलती ना। हाँ। जा। Bye bye. Bye bye. तोहर ए याद राखो। होतै, चल घर चल। ओना कहले मोटर करै छली, कनि प्यार से बजली तऽ कथी भऽ जेतौ? हमरा ई छौड़ा मने नहि पड़ल। चल। तोरा नहि मन पड़लौ तऽ हमरा नहि मन पड़ैत बहिन। चल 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 दीदी। ओ असगरवा भाई छ हो, असगरवा भाई। के छियै? हम छी होशियार चंद। हाँ भैया, कहू ना। कहलियै असगरवा भाई नहीं घरे? नहीं है, कोनो काम है से? हाँ, काम छल तही दुआरे हम एलियै। कोन काम छलै? नहीं घरे। ए बाहर गेल ह? हाँ। नहीं, हमरा सुने में आयल छल कि असगरवा भाई के भतीजी ही दुनू भतीजी ब्याह शादी करे वाला है, तो वही के लगे हम चर्चा बर्चा करे आयल छलै असगरवा भाई से कि लड़की तो है लेकिन दोनों जवाने है। हाँ। तब लड़का है छै हिनका नजर में? ए तो लड़का है तब ना हम एलियै घरे। आँय, ब्याह से कोन लड़की के ब्याह करू, छोटकी के जेठकी के, कोन के करबै? करे के तऽ दुनू के, दुनू के एके बार जे हमरा विचार से एकेटा मरबो पर बियाह करा देबै। दुनू के? हाँ, तऽ दू गो लड़का खोजने है। दू गो लड़का भऽ जेतै की? तऽ अखन तऽ नहीं दुनू बचिया घरे। हाँ। कके जोरे गेल है खेत ले काम कर, तऽ साँझ में आबौत आ दुनू बचिया के हम देखा देबै हिनका। लेकिन एगो बात कहि दै छी भैया। हाँ। बियाह शादी करल तऽ करबै। हाँ। लेकिन ई जे सोचते जे दान दै छै हम देबै। हाँ। से नहीं देबै। आहि रे बा, दान दै छै ने, पहिले लड़की देखबै केहन है केना है, तकर बाद ने बात आगा बढ़ाबै। हाँ, तऽ आदर्श बियाह करबै हम। तऽ आदर्श बियाह तऽ ठीक है, नहीं कोनो बात, लड़की बढ़िया होतै तऽ आदर्शो बियाह एकदम भऽ जेतै की। तऽ ठीक है, साँझ में आबू तऽ हम देखा देबै। होते होते हम साँझ में आबै छै आ दुनू के तैयार उयार कऽ के रखने रहब। जाउथ ना निढुक भऽ कऽ, लड़की एक पर नंबर है। ये दीदी। कथी? कथी नीक से बाजै से नीक से बाज ना। कथी कहै छी? तबे से तू गया दीदी गया दीदी करै छै। हमरा तोहर ई सिकरी बड़ नीक लागल छै। बहिन, नीक लगै तऽ तोरा कीन देबो, ई वाला नहीं ले के? कैला हम इहा लेबो। ई कोनो बात? हम कहलियै ने ई लेबो तऽ लेबो। गै छोड़ छोड़। हमरा ई नीक लागल छै, हमरा दे। तऽ तोरा अपन मेला खोल के दऽ दियौ, बेसी हीरोइन बनी छै। तऽ देबी तऽ कथी भए जेतै? नहि देबो। हमरा दे, हमरा चाही। खोलबी कि नहि खोलबी? छोड़बी कि कथी नहि? गर्दन तू हमर दबै छै, हमहूँ दबा सकै छी बौआ। दबा तऽ। आ मुँह कान फोड़ के एक कदम से बात कर, छोड़ ना। नहीं छोड़बो, हमरा चाही तऽ चाही। ओ बाली, हमर सिकरी तोरा नहीं देबो, भाग। कैला नहीं देबी? खोल। गे, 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 गे। दे, भगले। गे। गे, लवली। गे, मर्दी। कैला तू दुनू बहिन झगड़ा करै छै गे? झगड़ा देखो तो, हमर ई सिकरी ई मांगे है जबरदस्ती। कैला मांगै छी गे? हमरा ई सिकरी मन पड़ल, ओहि ला मांगै छलियै। तऽ मन पर तऽ दऽ दे ने ओकरा गे। कैला हम पेने छी, हम केना देबै ओकरा? नहीं तू पेन ले तऽ तोरा केना देतौ गे? खोल के देते ना। खोल के दऽ दे ने गे। खोल के हम नहीं दिया सकै छी, जा। गे, खोल के ना देतौ गे? खोल के देबे नहीं सकै छै तऽ तोड़ के दे। हाँ गे, तोड़ के दऽ दे गे। कैला खोल के दिए से? हाँ, कैला खोल के दे तू गे? कैला नहीं दे? उ हमरा मन पड़ल से खोल के दे, तोड़ के दे, तोरा हमरा चाही। गे, तोड़ के दऽ दे गे। नहीं देबै तोड़ के हौ। कैला नहीं देबी? नहीं देबो। नहीं देबी? नहीं। हम लास्ट कहै छियै। हाँ, कहि दे। कथी गर्दन काटि देबी? साँचो कहै छी, नहीं देबी? नहीं देबो। देख, हम लास्ट कहै छियै, देबी कि नहीं देबी? नहीं देबी, नहीं देबो, जो। नहीं देबी? नहीं। चाचा, ई छौरी छ न, एगो छौड़ा जरे बतियाइ छौ। हैं? हाँ, नाम छियै रूपचन। अच्छा। नहीं चाचा, ई ई ई झूठ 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 बजे है, का बतियाइ छी हम? हम कैला झूठ बोलबो? सच सच बोलता। कैला प्रूफ हौ? कथू के छोटकी आ एकटा बात सुन ले लवली। रुको चाचा, और एगो बात हम छुपैने छियै। कथी? कहो। कहता। ई छौरी कथी कहै छै? रूपचन हमरा जरे शादी करने, हमरा भगा के ला चल, ई कहने छलै ई छौरी। आइए तू छोरा के अपने मने काजी भगा के ला जाके के से बात कत कहली क्या? कहला ने कहली, और कथी कहली? चाची बड़ दुख दै छौ, ई वो हमरा भगा के ला चल, ई कहने छलै। सर हम बुझ गेलियौ, बुझ गेलियौ। ई जे भंडा फुटलू है तो तू सिकरी दे दे, हम तो जानबे न करतियै। आ ये छोरी सब बात कह देलको। चाचा देखो, वही छोरी के दही चाची दुख दे, ओकरी दुआरे कहली ना। अरे एगो में दुगो लगा के बजे है। अच्छा, एगो में दूगो लगा के कहै छै, एगो में दूगो लगा के उ नहीं, एगो में दूगो लगा के तू कहै छी। चाचा और चिपकी चिपकी के बात करै छलै ई। भगवान के चुप गए बाती से तू लाज लगी हमरा। एक बात तोरा दुनू के कह दे तू छौरी, तोरो आ तोरो कोनो छौरा से जब गप करे के रहतौ त डायरेक्ट कहिए कि हमरा चाचा जोरे गप करा, तकर बाद हमरा जोरे गप करिया। हम तो कहने छलै ई लवली दीदी के चाचा जरे बात करे ना करब, हमरा बड़ दुख सारा दै बिया छै। से छौरा सब जोरे गप करू जे कुट्टी कुट्टी काट देबो हम। ठीक है चाचा, आज दिन से हमरा कोनो छाड़ा कुछो कहते ना, हम डायरेक्ट कहबे हमरा चाचा से बात करो। हाँ, डायरेक्ट हमर नाम दे दिया ही, हमरा कहिए हमरा चाचा जोरे पहले भेंट कर, तकर बाद हम डिसीजन देबै, तकर बाद उ भेंट करते तोरा से के तोरा से से डिसीजन सिर्फ हम देबै, तोरा सबके हक ना हो। होते। जो शादी बियाह कर देबू ना समय तू तो समय से पहले शादी बियाह कर कि तू सब हुलबुल हुलबुल करे छे, सारा आँखि हम फोड़ देबू। तेरा तोर मतारी एगो कनी रहू ना, तोरा आँखि हम फोड़ देबू। हाँ सार नटंकी करे है। और हमरा नहीं देबी? तो देबो ना, लेकिन तू भंडा फोड़ दली हो। कोई नहीं, जे होई से निमने के लागी होई ना बहन। हाय, केना छी? ए, फिर एली तू? देखियो रुपचन, हमरा जो बातचीत करे के कुछो करे के हा, हमर चाचा वही खेत ला है, ओकरा से बात करू जा। हाँ, ओतऽ जो, अतऽ हमर पछा पछा नहीं आबे, हमर दीदी के पछा पछा कहि देने छै, बुझली ना? ओ बाबू, ओकरा से बात करे लगा चाचा से बात करे पड़ता है। सर पूरे मुद्दा चेंज कर देलकै बाबू। ओकरा चाचा से केना जब हम बात करब? सर हमरा मारि मारि के हम पूरा पथली ढीला कर देत। ये भौजी नहीं भेलो? ये रुकू ना, कहाँ होई है? जल्दी करू ना। बाप रे। आदमी चल जेतै। बड़ी भऽ गेलियै, कोई होई त नहीं ना कतौ। साइकिल के झापड़, साइकिल के धरू नहीं पर चल। हे आ कोई पूछते त कभी हमरा बौआ है। चल चल। घुसिया न ले, घुसिया ले। सजमनि के गाछी में जाकर पानी ढार देने छै, निर्लज्ज बेहा ई सब कहाँ के। हे ओते नहीं बाजू, घुसिया नहीं लू त अहाँ लोग के नहीं खाइ छियै? नहीं नहीं, कथी सोच के अहाँ दुनू के मिल के हमरा है है, छड़ली के छड़ली अखने यही सजमनि लेखा जेना कटी ना नहीं, दुनू अहाँ के काटि देब। हमरा एगो बात कहू, अहाँ नहीं खाइ छियै केकरो? अहाँ नहीं खाइ छियै? तऽ सौ दिन छोड़ ना एजा से। अहाँ हमरा बाड़ी में जल रहा है घिउरा के तोड़ के चटली कि नहीं चटली? चटली ना सौ दिन कहिया चटा देले गे, हाथ से मांगाबै छी तऽ देबे ना करै छै। चोरी कर के हम नहीं देखली त वो भागल सियान, आ हमरा देख लेल के त हम भगल चोर। दिने देखारे जे सजमनि के लत्ती के तर में जाके तोड़े लगे, लाज शरम कनिको नहीं भेल गे निर्लज्जी। हे हे देख सौतीन, औकात से बेसी बजे छै, झोटा पकड़ के नोच लेबो सीधे सौतीन कहीं के। तू मारबी? ले ले, आई फरिया ले, एक बाप के बेटी से देह में भीतर देखा ए, त हम कते चार बाप के बेटी छी। हो गे। तोरा ये मैं तोरा मारी बाबू बाबू, तू जाऊ ना। नहीं नहीं, तू हमरा एगो बात कह, तू हमरा खेत के खैले त बरनी मार, तू हमरा बाड़ी के खैले त बरनी मार, आ हम खैले तो चोरनी। ए भौजी, कतना बात करै छै, थुरू ना, अकेले छै। ये तो आगे माई बड़ बोलै छली सौती सौती सौती। ले हेलो और उल्टे चले, ऊपर से सीना जोरे। चार पसीना चोरी कथी कहले? हाँ, कथी कर लेबी? ये सब दिन सब दुनू मिल के मारबो करे जा, हमरा सजमनि चोरैलिए। तोरा ई सजमनि और बोलबी? ई सजमनि हम खैबे बना के, तोरा पपनियो में सजत। निकाल निकल। निकाल जल्दी। ना कहिबो सौ दिन तोरा दुनू के। देख ले, जो ना, जो ना, जो ना, जो ना। बियसी चल भौजी दे। चोरे लिए घर में से कहे चोरे लिए। हाँ। ये करे तो बार नहीं माना, ये लोग करे तो बार खराब। जो बैठैया पंचायती। अरे बा, कथी बा रे? बा दे गरम में बुखार लागल छै बुझाइया। यहाँ के बुखार लागल ये। अरे बा, फाटले जाइए बदन। मार के सौ दिन सब सुता देलक, आकर हमें से बुखार लागल है। मार के बुखार हवे ये? बक करिबा, सौ दिन से मार के हमरा सुता देलक, अब बुखार बक हमर। ये मार के बुखार हवा के मारलक? उ जे लवली डबली आ उ मरली मरलैया हमर उल्टा जजमीनो काट के लगेला आ गेलिए उहे बात कह लागी तो दुनू ननद भौजाई मिलके तुहिर देलक। उ लवली आ उ जे ओकर ननद के मारनी से मारलक यहाँ के। हां, उहे दुनू सब दिन मारलक। दूबा उ दुनू सब दिन मारलक त तू गू खाइ छे, तोरा देह में के ताकत घून लाग गेलौ। आय हम आई हॉर्लिक्स पी के नहीं गेली। ई हॉर्लिक्स पी के जाइ छे। ये 3.5 3 किलो चाउर के भात हुरे में होतौ, ओकरा दुनू के झोटा के डबल का के नहीं भेले मारे। ये हमरा हाथ सुमने उठै। भगवान करे हवा लग जाओ। कोई हॉस्पिटल लगे चल ना। पानी चढ़बे पड़तौ, जब पानी नहीं चल पेट्रोल चढ़ा दे छियौ। ये सुने हम कथी कहै छियै? कथी? मरल के एतऽ दुनू सौतीन मिलके। हाँ। ओनो हल्की हल्की हमरा देह हाथ दुखाया, चलू हॉस्पिटल आ डॉक्टरवा के कभी एगो में दूगो बीमारी बता आ ढौआ कस। हल्के हल्के देह दुखायो? हाँ। तू तो छोड़ देने कैला बेचारी सब कथी करी। ये चलबे के नहीं चलबे करीबा नहीं हम तुरंत देखा तुम चलू। तो डॉक्टर साहब के झूठे फूसे के रिपोर्ट बनबे भी। हाँ, आ कबे 5000 के जगह पर 20000 कर लगे। नहीं तो सुन हम सिखा दे छियौ डॉक्टर साहब के जगह ओना के न होतो। डॉक्टर साहब के कहिए कि हमर किडनी में के जे हवा न किडनी तो फूल गेल हवा मार से। होते चलू, लेकिन चलू। गे भौजी मारे ला तो मार देली आ कथियो भए जेतौ तब। ये ओ छनलपुर वाली दीदी के अपना दुनू बड़ मार मार लिया, लेकिन वहां त नहीं मार लिया। आ कहूं जे कुछो भेलै त अहाँ के भैया जे जानत त। आ उ भौजी बड़ नौटंकी भे। नौटंकी होते कम या कहते बहुते। आ कथी करबै, मारला त मार देलिए। ए भौजी मारे त मार देली, और कथी भेलै त लागते त 2000 न लागते ओकर मुंह में मार देबे। सेहो बात है, मारल त मारली ना 2000 रुपया मुंह पर एना के यूं फेंक देबे। हाँ। कोन बड़का बात है 2000 ना। भैया छै न सम्हाल लेते। सम्हाल लेते, जाय दियो दछिया के कुछो करो। हमरा कथी मतलब छै। रे सोना रे सोना रे सोना चलो ना, रे सिर से चलो ना। सोना रे। हाँ? असगरवा भैया कथी भेल भौजी के हो कतऽ गेल छल हा? रे पहिने ई बच्चा के धऽ दही। हे हमर मुनमुन हा। रे गेल चली हॉस्पिटल में। कैला हौ? रे होशियार चढ़ ना हौ। हाँ। ओकरे परिवार जोरे मारपीट भऽ गेलैया। हाँ? एकरा जे है से पूरे धो धा के जे है से बहुते बड़का अथी कऽ देलकैया। ए बहुते खर्चा बर्चा भऽ गेल। कते हौ? 3-4 हजार रुपया खर्चा भऽ गेलै रे भाई। आय बेसी मारे लगा भौजी। ये पूरे धो देने है। डॉक्टरवा कहलकैया अहाँ के गोर में के जे हड्डी हड्डी जे मिलैने रही ना घुटनी, उ हल्का छिटक गेलै। बाबू। हाँ। आ तहाँ के जिंदगी भर से ई के दुख देती है। कनी कनी बुआ नंग रही भगई। हे हे भौजी सुन सुन बात बनू मार झगड़ा वाला केस है ना। हाँ। एना कर होशियारी से काम ला। केना के? होशियारी से ओकरा दुनू के बड़ मन बसल है। बड़ बसल है। बड़। ए हमरा भौजी के जे मारने रहे त की कहिया किडनी कतन के नहीं हां किडनी उलट गेल नहीं। देखी देख लिया हमरा गाने चलू कथी कहियो हे अभी कथी कहियो 3-4 हजार रुपया धरे चलिया में मौका को मेका लग गया जैसे वही में खर्च भ गेलै। कोनो बात नहीं, तू एना राख तोरा हम सिखा दै छियो। तू की कहि दह जे तोरी उ होशियार से तोरा जने गेल छल हॉस्पिटल? नहीं। नहीं गेल छल ना? नहीं। तू सीधे कहि दह 3 लाख रुपया खर्चा भेलै। 3 लाख? 3 लाख कहि दह किडनी उलट गेल छलै, हां नाक पचै गेल छलै, हां टांग के हड्डी छलै जे छिटै गेल छलै, मतलब अनेक बहाना बहाना बहाना। तो 3 लाख रुपया देतै। अही में तो सार के गोलरी छूट जेतै। आ 3 लाख रुपया में घरो बन जेतै हमर नहीं रे? बन जेतौ, ये मौका है। सुनू ई बढ़िया बुद्धि देलक। हां। ओकरा हां ओकरा कहे के है कि 3 लाख रुपया खर्च भेल। हां। त डॉक्टर कहाँ कुछ लगल? चोरी के तो भीतरी के चीज है ना। भीतरी के कब भीतरी के प्रॉब्लम और कब भीतरी में कोई देखा जाता है। हां। हां ये सही बात कहे भन्ने कहलिए। ओकर वही पर बाइने सुधार तोरा घर परिवार की है। ई सलाह सुझाव देवे के लागी तोरा बहुत बहुत धन्यवाद। नीक सलाह सुझाव देले। नीक नीक के कर नीक के। आई बेर में देखिए ई साल के घरारी न बिकवा देलिए त हमरो नाम असगरुआ न। अब फेला केकरा से प्रलस गरुआ से न हाँ। हो बात जाना। देखिए बिकवाबे हम। बोले हम मुनमुन कहाँ है? मुनमुन मुनमुन। नहीं नहीं तोरा सबके झगड़ा करे में बड मन लगे छौ, जकरा से मन हो छै तकरा से झगड़ा कर लै छी। अखन ता उ असगरुआ के घर वाली असगरुआ पूरे गांव ढिढोरा पीट रहल है कि लवली आ मरनी मिल के ओकर उछनरपुर वाली के कान पिट्ठी तोड़ देले है। आइए हाँ। हाथ से मारनी तो पीछे टूट गेल, लात से मारती तब? लात से मारती तब कहै छी त वला से मारल कहिया पूरे ठुनके ठुनके ठुनका देलिए हां ओकरा दुनू के। देखियौ उ आयल छले घरे आ उ सदमे तोरा वाला बात मरनिए हमरा कहलक तब हम तोरे गेलिए। गे भौजी केला झूठ बाजै छी? हम नहीं कहलिए भैया। अहाँ नहीं कहलिए? अहाँ के सदमे खा के मन करिया। हम नहीं बेसी कहलिए। फदर फदर जे कैला ना अखन ते अखन ते उ सौंसे गांव बजै छी, जाइ छी हम अदालत में जाइ छी मुद्दा देबे, पुलिस में जाइ छी, थाना में जाइ छी निवेदन देबे। आइए तो एकटा सदमे लागी जिला में जइते। त तऽ सजमैने के लागे जे जिला में जेता तऽ हथकड़ी तऽ लगा के तऽ लऽ जेतौ। तोरा खाय के मन होतौ तू हमरा कहले कहले ये गलती भऽ गेल, लेकिन हम जेल उल नहीं काटब। जे के हम जब काटे जेल तऽ अहाँ काटि लेब ना। हम मारलिया है? भौजी मारने छै। तू दुनू गोटा मारलिया। आ दुनू गोटा ई सब तऽ हमरा फसबैत रही गाली देखी ना। अहाँ बेसी मारली ना, हम तऽ कनी कनी मारने छलियै। हम तोरा 50 बेर सिखा दै छियौ, घर से बाहर डेग नहीं दी है तो घर से बाहर तू डेग करा दै छै। तोरा जब तक तू झगड़ा नहीं करे तब तक तोरा पेट में के दाने नहीं पचै छौ। देखियो जब ये हम साथ में तोड़ के घर आइलिया, उ पछा पछा आइले या हमरा जरा लड़ लगले या, तो वो अब हमरा बाड़ी में कतौ खैने है तो एना कर एना कर। रोबा रोबा घर वाला के मार देलकै ये। ये एग्जांपल देलिए कि उछनपुर वाली के यहाँ ना कहलिए मार गे मौगी के हम बुझ गेले तोहर करदाने। जब तू हमरा पर हाथ उठा सकै छी तो ओकरा की दशा कइने होबे। नहीं कहलिए ओकरा ओना के पिटलिए एना के पिटली गा। जो या जो अदालत में जी है जो मुद्दा लड़े। ए होशियार चल। वाह रोबा नेगराय छो तो चल साहब साहब यारे हमरा परिवार के नागर कहले पंचायती चल साहब, पंचायती बैठा ने 3 लाख रुपया दे साहब। 3 लाख रुपया है? कथी के 3 लाख रुपया? धरखाने दे दिया 3 लाख। रे सर कथी के रे? देखी ते करोड़ों के संपत्ति के तू तो नुकसान कर दे वही के 3 लाख रुपया। अब 3 लाख रुपया तोरा भारी बुझाई जाओ सर। हम केना के के ओरवालिंग कराए अब केना के के हम चलब रास्ता पैरा कहता। 3 लाख रुपया। हाँ, दियो। 3 लाख देना कोना कुछ भेल। देखी देखी सहारा के जरूरी है। मैं के ये मन नहीं सही में टांग टूट गेल है, लचक मचक करी। अब कत से 3 लाख रुपया देबो या जेलो काटब पड़त। हमरा नहीं कह। सुनना सुनना सुनना, भाई के फोन करी पठा दे 3 लाख रुपया। भाई ल कत सही ओ त ढौआ। हम विदेश में कमाई छौ तो देते तोरा तोरा लिया कैला। पहिले पूछियो ना कथि कहै है। सुना ना भैया, अब तो 3 लाख में कनका अथी नहीं दे दे। रे सर कथी कपड़ा दुकान कपड़ा ले ले सर। ये एक पाई न छोड़ल की डॉक्टर साहब। कहली कथि 2.5 लाख रुपया the they. ए ना करा ना जे बात है ना तो तू सब दे जे पुलिस प्रशासन में करिया। चल उठाओ हमरो। नहीं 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 रुका ना रुका ना रुका, दे दे छियो दे दे छियो। ना ना स्प्रिंग ढीला भ गेलै तोरा सबके मजाक सुधियाओ। नहीं दे दे छियो दे दे छियो, रुका तोरा हम दे दे छियो। तू अभी चला हम लेने आबै छियो तो ढोबा। साँझ तक ला हमरा दरवाजा पर 3 लाख रुपया ना लगाएले तो काल भोरे में तोरा दरवाजा पर प्रशासन रह। नहीं नहीं हम अब साँझ नहीं प्रशासन के गोर लग छौ दादा। ओ, पुलिस के नहीं पठाइया। अच्छा लग जाओ दिन उठा दै छलियै। लागे छै सौंसे देह अब बढ़िया से चलू ना, बढ़िया से चलू ना। दिखाई सब हमरो लग रहा। आब तो तोरा मौगी हमरा तो 3 लाख रुपया लागल कमाइत कमाइत एरी के पसीना बरेरी तक हमरा जाइया। हैं? अहाँ के नहीं रही हम सोना के सिकरी देने बियाह बेर में उ बेच के the दियौ ना। रुक गे, रुक। ये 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 हम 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 the देबै हम the देबै। ला तो हुआ की केना है, शुरू करा जल्दी से। ए मर दे कहाँ के अपने मन तो शुरू कर देब। ओ पहले मुखिया के बेटा के तो आबे दो पहले, उ ने पंचायती करतै क्यों भैया? तो मुखिया के बेटा जाती तो मुखिया के बेटा कथी है आबे के चाही ना पंचायती के समय पर। ओकरा से पंचायती करायब तो उहे नहीं आते तो कहलौ तो किया छी अहूँ ये। नहीं नहीं हम मुखिया जी के रही पहले जानकारी कर देने तो कहल कि हमरा कतौ बाहर जाए के तो ओकर बचबे जे आते तो बचबे के पठा देबे के चाही ना, ओही लागी मुखिया जी के जिता देलिए। नहीं नहीं तो उहे बात न है कि अपना सबके जब ध्यान नहीं देते मुखिया चाहे मुखिया के बेटा तो हम तो कतौ से रहब। ये आदमी सबके तो कहली ना मुखिया हम तो आबे तो आबे। ए, तो कथी है? हां पंचायती अभी अब ये तोरा बुझाय छौ पंचायती छोड़ देबो। ये हे पहलवानी बाद में खेलब जब पंच बैठा दे। आलू चोर। हो तू चुपचाप रहबे कि ना? सुना ए सुना सुना, पंचायती में बैठल था तो झगड़ा लड़ाई नहीं करा। ना ना बजे के हन बात। ए सही में आते बेटा आलू अच्छा रे गो छले वही लाते। खीरा चोराबा चा हीरा चोराबा चोर चोरे हो जाए। ये बुझली है ओही चोरी में तो दे जा डायरेक्ट कूद जतो। ये आइल या या यादे वाले। ए नमस्कार छोटा छोटका मुखिया। सबको चले ला। हां चले ले। के कथी केल के कथी केल के फेरो कुर्सी लाइव ना दियो। ए ना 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 भेले छोड़ वाली भेले भेले। यो छोटका मुखिया जी कहू कहू ये नहीं है। हां लोलरंगी। अच्छा लव आ एकर बहिन जे ठोरंगी। अच्छा हां हां ये दोनों ननद भौजाई मिल के। हां कर कर बाप के कर उठ सर तू ही सब हमारा आलू करे छे। ना हम छोटके आलू उखाड़ने छोड़ के तोरा बाप के आलू आओ। काका कहली कथी एते नहीं पिता ना, कहली एक साँझ ला तो ल ले चा ढौआ हिनका दऽ दितियै। कथी ढौआ के भूखल छी? तो ढौए वाला बात है तो बाजार में जा ना, बाजार में से कि चोरा के। नहीं तऽ टाइम नहीं छलै तऽ कहली के टाइम न छलै तो चोरी करे के तोरा टाइम हो, आ बाजार में से कीन के खाए के लगे टाइम ना हो। नहीं के काका चोरी भेलै। चोरी नहीं तो कथी गई? हम तऽ अपने काका के उखाड़े छियै ना आलू। काका तोहर बाप हो? ए काका के हो तोहर? तऽ बाप के नहीं है तऽ काका के तऽ है ना। ए कह दै छी हां, फटर फटर जे बदला ना चुपचाप चला। हाथ लबा। काका काका है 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 हाथ हम तोरा हाथ में भीड़ के ल जाबो, जे लोग कहे चाहे सोचे। काका ले ना तऽ ई आलू हाली। चल। गांव में बेइज्जती बात भऽ जेतै, पुतहु के हाथ केना ई पकड़ै है? जे कहे पकड़बो, तू चोरी करे छ, तू चोर छ। हम पकड़ै छियै ना। काका बात सुनू तऽ ना हमर। बात सुनै छी तो देखबो हां, बांध के ल जाबो, बांध के ल जाबो गांव में तो निमन लगतो। तऽ हाथ छोड़ू तऽ हम चलै छी। नहीं, चल। लोक बेइज्जती बेइज्जती कऽ देतै। ए भौजी। आ हमरा बारी में आलू रहे चोराबी। ओ वही के पंचायत अपने फैसला कर दियो, आलू एकरे बाप सब के मौका मिलते अहूँ के अस्थिर रहू, अहूँ के बजे के मौका मिलते। आलू हमर रहे चोराबी, खोदित रहे मुंह से जका कहू ता। ई दुनू? दुनू। दुनू। अच्छा औरो कोनो बात? नहीं एतबे बस बस। अच्छा कोनो बात नहीं। हाँ यो अब सही बात है, घटना सही कह रही है। आहे रे ए मुखिया के बेटा चोराई नहीं आलू हमरा बारी में, पूछी छी ओकरा से। अरे रुको ना, तोरे कहला से नहीं होते, वास्तविकता चोरी के नहीं कि नहीं के नहीं, तो हमरा कनी जानकारी तो लिया उ पड़ते ना। देखना ही नहीं ना, हम देख लियो ना। ए तो अपने पकड़ ला। हम डायरेक्ट। डायरेक्ट? यस। ए ठीक है ठीक है। अच्छा तू सब कहत आप कथी वाला तोर के प्रॉब्लम है, कथी कह? देखियो भेले कुछो नहीं मुखिया जी के बेटा। हाँ। अतबे भेले या हम सब जनी जाइत गेल छली बाहर भीतर। हाँ। आ वो तो देख लेल कि काका, आ ओकर मन भेले कि ओकर आलुए उखाड़े। सारा सार झूठ। ए ए तोरा तो ये असगरुआ शांत भ गेलै सब चीज की ना? हाँ हाँ शांत है, बोला बोला। अब हम कहै छी बात कुछो नहीं है, बात एतबे है हम सब बाहर भीतर गेल छलियै आ काका के नजर पड़ि गेलै तऽ काका के लगलै कि ओकर अल्लू करै छी, आरो कुछो नहीं। की मरनी? हाँ। ए तऽ भऽ गेलै, तोरे एतबे बात छलै। आब तऽ कह असगरुआ, कह तू गलत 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 बात। है तो उ सारा सार झूठ बाजी है ता। केना के सारा सुन ईमानदारी हम कहै नहीं, छियै ना। नहीं, सुन तऽ तोरा आँख के देखल अनदेखो भऽ सकै नहीं हौ। अरे अच्छा अनदेखा भऽ सकिए तऽ उ जे कियारी बनै छै खोदियारी, उ अनदेखा भऽ जेतै। चल हम स्पॉट पर। आ तऽ मुस तू सो दे खोदियार दे ना। हमरा बारी में मुस नहीं लगैया, दवाई छीटै छी हम, सार मुँह से चल जाता। एना कर तोरा उहो भऽ सकै कनी देवी देना के अथी रहै छै, बुझला? देवगना होइ छै उ सब। सुन हमर बात सुन, पहिले देवी देवता के चढ़ौना देने छ। ओ मुखिया जी के बेटा तू पंचायती करे आयल जा, धमियान करे नहीं आयल जा, जे ओये देवी देवता के चढ़ौना खोजी छ तू। देख देख ठीक है, हमरा जे बुझायल ग हम से कहली है कि नहीं हौ? हाँ, आँय? हाँ, अब बात जब दोसरो होते तो दोसरो तरीका से चलल जेते ना। हाँ हाँ वही के सही तरीका। एना कर तू दुनू को शांत रह, हमरा पहिले दुनू पक्ष से पहिले बात कर। ए ए बुझै छियो, बुझै छियो, जमरे खीर तेमरे फिर। तलाठी के हम चल जिया। जाय के कहलिया, जाय के कहलिया। आ देर बात तू केला बैठा। देखो देख हमर कहना है कि हाँ। जे उचित पंचायती होय है हाँ। से कह कह दे, दे। एकरा तरफ ना ओकरे तरफ। हम कैला आयल छी, हमर बाप एते प्रख्यात कैला। नहीं नहीं त एकांत में जाय के कोन जरूरी है? नहीं तो हम अही जे रुक ना, पहिले सर सलाह ली छी केना की होते फाइनल करब। सर सलाह ओकरे से लेबो। हाँ, लिए पड़ते, तू शांत रह, ओना हल्ला करा से नहीं होई। तऽ आलू लऽ के नहीं एलियै? ए, चुप चुप, अहाँ आलू के चटनी भ गेलै। ए हल्ला नहीं करना। देखू भौजी, हम अहाँ के सलाह से पूछै छी, आ ई झगड़ा सब दिन राखब कि क्लियर करब अखन? हम तऽ क्लियर करऽ चाहै छी। आ गलती अहाँ केने छी कि नहि केने छी से कहू। कहिने तऽ छियै गलती, लेकिन केना के कहियै से बात? कहू तऽ झूठे फूसे के बात बजै यारो। अरे गलती केने छी तऽ आब अहाँ गलती स्वीकार लिअ, भऽ गेलै खेला। नहीं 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 बौआ। हैं? गलती कैला स्वीकार बे? हाँ। बेइज्जत हेबी ना। हाँ, बेइज्जत होबै की? अहाँ कुछो करके अथी लिपटा दो ना। आब अहाँ कहै छी तऽ हम लिपटाई देबै की? सब चीज तऽ अहीं के हाथ में है ना मुखिया जी, तऽ है नहीं। हमर बात कोन सार काटत त कहियौ। जे हाँ हाँ मुखिया जी। हाँ, हाँ, छै, सबर कर ना, छलफल करै छी अखनी। ए, तऽ ठीक है, हम घुमा दै छी घुमा। अहाँके लागी। अबे नी लंबा सफर भ गेल है। हेतै हेतै, सुन अहाँ धरफड़ाउ नहि, हम दुनू तरफ के बात सुन लेली, एनरो के बात सुन लिअ, अहूँ सबके बात सुन लिअ, आब हम निर्णय पाबै छी। आउ आउ ना, आउ। आउ न त कथी कान पठाउ। आउ निर्णय पा, आउ निर्णय पाओ। आउ जे हम निर्णय करब पूरे प्योर निर्णय करब। करू, हम माने ला तैयार छी। तैयार छी ना? देखियो उछल वाली एनरो से तैयार है, आरे से तैयार छा? एकदम तैयार है कि असगर हो गया। अब हाँ तैयार। हाँ न तैयार छियै। अब तैयारे छी त ला ना, हमर खुशी ही बेसी त शंखा लगैया। ए तो देखा तैयार है तैयार, अब जे कहबो से माने। देखा फैसला पर हम ई लिया गा हाँ कि असगरुआ के हाँ जे अल्लू है हाँ से मरनी आ लवली चोरे नहीं है। हाँ चोरा रे है। सुना पहले बात सुन ला, पहले हाँ बात सुन ला। हाँ, हाँ, कहा कहा। मरनी आ लवली उ दुनू बाहर भीतर नहीं गेल छल, नहीं गेल छल। अहाँ के अलुए चोराबा गेल छल। ये बात सत्य बात है कि ना? हाँ सत्य है कि ना? आइए वही लग गया है सब बात। है चुप। अहाँ कथी बुझै छियै? मौगी मेहर छी त कथी मुखिया बेटा के पटा लेबै? आँय, आ मुखिया के बेटा अहाँ के दिशा बोले लागत। ए मुखिया जी, अगला चुनाव में बिना चुनाव भेलै अहाँ के सीट पक्का। पक्का। यो सत्य के मार्ग में हम चलै छी। देखियौ अखन त अहाँ हम भरल पंचायती में अहाँ के खुलासा कर दै छी एकटा बात। एकदम। ई लड़की हाँ। हमरा कथी कहे केना तो कंप्रोमाइज कर कहू त ई हमरे कंप्रोमाइज करे वाला देख गाल चुके। कहू त गाल चुके। हां अहाँ के हमरा इम्प्रेस करे कहू त हम ओइ विभाग के लोग छी, हमरा चुनाव जीत के हमरा सत्य जी मार्ग गाले छुए के त आलू खेत में हमरे दाढ़ी पकड़ के लटक जाते। देख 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 ए ए ए फेरो अनाप शनाप नहीं, अनाप शनाप नहीं। देखी देखलिए मुखिया जी के बेटा एहन एना के वास्ते आ, चुप। पंचायती बैठेबे। चुप मुखिया जी के बेटा कह दियो। अखिन त धादू दंड धादू। हां दंड धादू। दंड नहीं धरबै। आ रुक लो, अखनी फैसला बाकी आ। हां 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 हमरा जरबाना चाहिए। रुकू ना। हरजाना अहाँ के कम से कम हां 10 पसेरी से 10 क्विंटल तक ले अहाँ के आलू गायब हवे में से। एकदम गायब पूरे सही पकड़ ली। सही तथ्यांश से पता लगे। हां एकदम। मुखिया जी के बेटा चार गो आलू। अच्छा 4 गो आलू तो ओकरा भागा कर दू, 4 क्विंटल में परिवर्तन कर दियो। जेना करबो तेना होतो। हां गलती कर गलती तो लेकिन अहाँ सब गलती निर्णय निकालै छी। आ चुप। देखियो देखियो ई महिला के गलती छोटे छोटे आलू छले 4 गो ले लिए। ई बात नहीं होता है। हां अहाँ के हम कह दै छी असगरुआ जी। जी हां एम की बेर चुनाव में हमरा सपोर्ट करबे करब। पूरे गांव के वोट अहाँ के भेल। हां आ प्लस पॉइंट कथी जिते ई विकृति हमरा अहाँ के समाज में होया उ हम बिल्कुल नहीं होय। हम सब वोट नहीं देब से बात बुझू। ए अहाँ के वोट चाहबो नहीं करी अपना घर से ककरो ए मुखिया जी के बेटा उ कतला ई कहिए वोट नहीं दे तो नहीं बुझलिए ओकरा वोटर लिस्ट में नाम नहीं ओकरा परिवार के बात से है याओ। आ कोनो बात नहीं, सुनो बेसी जरबाना नहीं, 5051 रुपया आकाश गरुआ के दिया पर। हां कहिया देते कहिया? अब कहिया देते से पूर्व आशा कर रहल छी। हां बाउंड बनवा दियो। यो यो मुखिया जी के बेटा अहाँ कोन हिसाब के निर्णय आ उ चंदनपुर वाली आ कोन हिसाब से मुखिया जी के बेटा सासुर लागत? नहीं नहीं अलुए चोरी भ गेलै त अपना में अपनैती में लिपटा दीती ना एमे जरबाना। नहीं नहीं अपनैती नहीं, एक दिन के ढाठी आए आज चोरल किया, काल सजमन चोरेतै, काल लहसुन चोरेतै, परसों प्याज उखाड़ लेतै त सब के कथी सजाय आके फ्रीए में हो जतै। अयो मुखिया जी के बेटा होशियार चन के होशियारी की कह रहल है कि अहाँ एकदम पक्का निर्णय कर देलिए कि काल से चोरिए नहीं करे जाते। सुनो अरे चुप। आ काल से यदि होशियार चंद जी काल से अगर चोर जे पकड़ाए एगो गधा मंगाए ओकरा चनन टीका क के करखा के ओहो में आ ओइ गधा पर पूरा गांव घुमाए। एकदम एगो चीज गलत कह देलिए की? पहले हमरा घरे पकड़ के ल चलब, ओकरा हमरा टॉयलेट के जे हद ओइ में स्नान कराएब आ तकर बाद चंदन टीका लगाएब आ तब गधा पर आसन करवाएब। आ त वो बढ़िया होते, एकदम बढ़िया। हां तू करे के है एकदम बढ़िया। सुना कनिया ई ना दूसरे किस्म के पंचायती कह देलको ग, वही दुआरे मुखिया जी अपने रहता है तभी पंचायती करैया, एकरा सबके पंचायती नहीं मानब। हमहू कहै छी हमरा एकरा बेटा से नहीं फैसला करबाबो। ई जेमरे खीर तेमरे भीड़ कर देलकै। तेमरे भीड़। हां ये मुखिया जी के बेटा। हां एगो बात हमहू कहै छी। बोलू बोलू कैला नहीं बोलू बोलू सुन लू। हम अहाँ के काल फैसला नहीं मानब, मुखिया जी स्वयं करथिन तब हम। ए मार बजते। हमर बात के नहीं करते, हमर खराब नहीं निकलिया। हम सब नहीं करबै, हम सब मौगी में हंसी के मतलब कथी? चल कनिया चल। हां देखो वो सब भाग गेलै, देखो भाग गेलै सब भाग गेलै। कैला लाठी फाटी उठा लेला से कहत अब के तोर फैसला करत? नहीं नहीं ई पंचायती भ गेली आ जब सब चीज भल त नहीं मानलक त नहीं लाठी उठाबै। ओकरा के बात मानेती यहाँ पे लाठी उठा ले त केना होते से कहो? बर्दाश्त नहीं भेलै हमरा, बर्दाश्त नहीं भेलै। त बदनाम कर देली ना केना यो महेश जी बदनाम भेलै हम कि ना? ई गलत बात है बुझलो, लाठी न उठाए पड़ी छै बुझलो। कोनो चीज रस्सा से होय छै बुझलिए। हम नहीं अब त उठा लेलिए। अब लाठी उठा ले त हमर बाऊ आ त फरी फरियाब नहीं हमरा ओतने फरियाब। ए ये ये मुखिया जी के बेटा आओ। जैसी करनी वैसी भरनी। सर झूठ चला महेश भाई चला। के रहतो ये। रे रे महेश रे रे महेश रे सार रे चल आई दारू पियाबो रे सार रे जो न पीबे। तब। तू फिर हमर पीछा करै छी? देख छौड़ा, मार खेबी तू। दादा, अरे दादा, हम तऽ चाहबे करै छी अहाँ हमरा 3-4 थमर मारू, एहि गाले मारू, एहि गाले मारू, पिछवाड़ा मारू। लेकिन हाथ से नहीं, चप्पल से, बुझली? अरे कोनो बात नहीं, अहाँ चप्पल से मारू चाहे अहाँ झापर मारू, हम सब देख, बर्दाश्त कर हम लेबै। समझा देने छियै, हमरा लगनक नहीं कर। देखू ना, अहाँ सिर्फ हमरा जने हाय हेलो मात्र करू, अहाँके हम कतऽ पुगा देब जे अहाँ बाते छोड़ि दियौ। हेलो ना, हाय हेलो करना छौ ना तऽ हमरा कोनो ठाउँ पुगना छै, बुझली? हमर टांग छै ना, हम लड़के चल जेबै, बुझली ना? हमर पीछा नहीं कर। ए से सुनू ना मरनी, I कथी? Love you. Love you two कहतो हमर ज्योति। आ बेसी बक बक करबी न, ई देखै छी ए, बेसी आई के बाद हमर पीछा करबी न, हम भैया के कहि देबो, कहि दै छियै। सार जान जाय या चाहे जान रहे, पीछा करना है तो हम नहीं छोड़बे। हे ओते हमरा ला नहीं ओकियाउ, घर में कम खर्चा नहीं है, कोनो एगो चीज नहीं जोड़े छी त पड़ैया हमरा। विदेश से जे भर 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 कहने छी ना, बजला से नहीं होई है, कनी कह कह देखिए ना। अहाँ के त कथी है, खाली ड्यूटी करू, पैसा कमाऊ आ पठबै छी, आ घर में नून नहीं है कि तेल नहीं है कि जीर नहीं है कि मरीच नहीं है कि कथी नहीं है, सब जोड़ा पड़े। मरनी के ट्यूशन देखियो। ए भौजी रुकिए, हम अहाँके फोन करै छी। इहो दिमाग कैला कहने छियै? भौजी देखू ना, उ छौड़ा फिर हमर पीछा करै छै। छौड़ा उ रूपचनमा छौड़ा अहाँके फिर से पीछा करैया? हाँ भौजी, आई तो हमरा पीछा कर देलको तऽ I love you कहि देलको। अहाँ कथी जवाब देले? I love you two? हम कहले I love you two कहतो हमर जुत्ती। एनी आओ, एगो बात अहाँके हम सिखा दै छी। देखियौ, उ छौड़ा जे सब दिन पीछा करैया ना, हाँ। आइ तऽ जवाब देलियै, अगर ओहिके बाद जायत ना तऽ चप्पल खोल के एक चप्पल मारब गाल पर। हे, सबके सामने में जे बेइज्जती करबै ना तऽ अहाँके पीछा नहि करत, बुझलियै? जाउ घर में। एक तऽ भाई टेंशन कर दैया आ ऊपर से ई पढ़ जेतै तऽ 10 गो छौड़ा एकरा पाछा लगतै। सुंदर की नहीं है तऽ गाँव के छौड़ा सब रहे एकर पाछा पड़ल। ई रूपचनमा के तऽ हमरा जे हाथ लगलै ना तब अकल ठिकाने लगेबी हम। रुकू कैला, अखन तऽ जाइ छी। या मरनी घर में रहू, हम अबै छी ओकरा ठिकाना लगैने। ए एकरा कथी तू एना एना झाड़ै छी कथी? कथी है? राय के पत्ता है, कथी है? राय के पत्ता तऽ हमहूँ जानै छी, सुखबै छी कैला? ये बिरिया बनाबै। रे बा, राय के बिरिया होइ छै कि बथुआ के बिरिया होइ छै गे? आ एते दिन से कथी के अथी खाइ छला तरकारी? अही के तरकारी खियाबै छलियै। उ जे रहली बिरिया से एकरे बिरिया छलियै। हाँ। गे तब बनो बेसी से सार बड़ सबदगर लगही की खाइ में। सबदगर कैला नहीं लागत, बनाबऽ पड़े तब न, भीड़ पड़े तब न, खाली हुरा में भीड़ पड़ैया। गे खाइ बेर में तब बुझाबे ने करही राय है, बुझाई पूरे बथुआ के जब भी मुंह में मारी तब फटाक दबा रस ठोर सब में लाग जाई। दुनू भाई तऽ तेहन छी फटाक एहे, फटाक गिरलै, करे वाला। गिरलै। हेलाउ ने गिरही कहाँ दुन। भैया उठल तऽ एगो बात कहै छियै। अरे बा, ई कैला फायर भेलै? फायर भेल, फायर होय वाला बाते है। अरे बा। एगो बात हमरा कहू छल रुपल दीदी, अपना देवर के अते छूट दऽ के रखने छियै कि गांव के छोरी के जिसकायत? केकरा जिसका देल की फेनु? केकरा जिसका देल की फेनु से ई तऽ बुझै नहीं है जे। तोरा जिसका देल कहाँ से? ये, हमरा नहीं जिसकल कहिए, हमर जे मरनी जाय है ट्यूशन पर हा तो उ सब दिन ओकर पाछा करे है, ऐ अंठे संटे I love you I love you कहै है। त पीछा जे हमर भाई करै छो त अगाड़ी दे तोहर ननदो रहैत होतो ना। हाँ, चुप हो ना, कला मूर्ख जी का बात करे है। उ आगा आगा रहे तो कथी रूपचनमा के दुआरे से रूपचनमा आबे हमरा जिसकाबे, ओहन बात नहीं बाजो। हाँ त हमरा बुझाइल तै दुआरे हम कहि देलियो, अब ओना कथी? ओना कथी? ओहने भने घर तक लोग राघवे भाई के त एहने कहो आई ओकरा जिसकते त ओकरा जिसकते त ओकरा जिसकते। नहीं नहीं, हमरा एगो बात कहू, हमर अथी पढ़ जाए है ननद तो ओकरा जे रोज रोज कहते I love you I love you पीछा करते, उ निमन बात बुझाइया? छोड़बे नहीं कला के पकड़ के कथी तू सब। कहलो? कथी कहि देलको? हा I love you कहल के मरनी के, हमर मरनी तो पिटबे निकल के हमरे के जन्म लगतै? गिरै के लगतै? तो ओकर मतलब कथी, माई के गाड़ी भेली कि बहू के? कोढ़ी बा खा के I love you के मतलब नहीं, हम अहाँ सब प्यार करै छी से भेलै। तो भैया अनपढ़ है ना। रे बा रे, उ बात कहि देलकै या? हाँ। तोरा ननद के उ बात कह देलकै हम तोरा से प्यार कर छी? हाँ। सर कते होय? तू मैं कही हमरा के ये घरे में उखड़ा बम कर कोढ़ी बा। सर खाई कत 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 देख ले। जाओ था भाई के खोज के अकल ठिकाने लगाओ था, नहीं तो हमारा हाथ में जाइले ना तो जूता से मार खैते। है कनिया, जूता से कथी ला मारबै बा? ओकरा की करे पुलिस प्रशासन में जाके थुइ ना दा। काहे पुलिस प्रशासन के केले बात करै छी? एकर- मम्मी में पुलिस प्रशासन कुछ जगह मारित रहै छै। अहाँ भाई के ओहने दस हुआ साल के तू रहा तू सब आया आ यार साल के देखम की करबै। ई जाओ तो जे करे के करो, हमहु जाइ छी अपना घरे आ कह दै छी दीदी अहूँ के रूपचनमा आयत तऽ अहूँ समझेबै। हम समझेबो नै, हम तऽ कहै छी चुपे चाप जाके थुइर दा। हम हम तऽ चाहै हमर मरनी तऽ कहा कहलकै I love you two कहे हमर जुत्ती आ उहे जुत्ती निकाल के जे पीट दितै तऽ बाउ याद अइतै। उहे न छौरी सब जे छी घर में? नहीं, हम पढ़ै छलियै, कहू ने। अहाँके हम एगो बात कहि दै छी, हम गेल छली रूपचन्ना के घर, बुझलियै? हाँ। हम कहलियै बहुते बात उत, अगर आइ के बाद अहाँके जे रास्ता पे कुछो कहैया तऽ स्कूल में तऽ प्रिंसिपल रहै है, ओकरा जाके कंप्लेन करब, बुझली कि ने? हाँ भौजी, हम बुझलियै। आइ के बाद कथियो हेतो ना, हम सर के कहि देबै। सर के कहब आ उ रूपचन्ना जे पछा करत ना, हाँ। तब अहाँ ओकरा भैया भौजी के जाके कहब। हम तखनी कहि के अयलियै तऽ कहलकै जाइ छी हम रूपचन्ना के कहऽ लागी। हेते भौजी, हम कहि देबै। जाउ घर में। हेते। इहो पढ़ के जाइ है, एकटा मुसीबत बज के लऽ के अबे सब दिन हम जाउ नया नया आदमी से झगड़े करे लागी। सब दिन कहाँ दन इहे खेत पटते भाई, हमरा पटबे के शौक ने ओए ओना हमर गहूम पीला ए, पीला हुसैन भऽ गेल। साहब। कथी भेलै? जुलुम भऽ गेलै रे भाई। अरे जुलुम? कहले हमर भाई के देखले हा। तोरा भाई के नहीं देखलियो है? कथी भेलै ओहन से? आई पकड़ाती ना त मुंह फोड़ देबै, पूरा गांव से ना कटबै ने हमर भाई। आई हो वो ओते लाल प्यार करे छ तब तो आई ओकर मुंह केला फोड़। वही दुआरे त छौरा सिक्का पर चढ़ गेल है रे। होशियार चंद की कहियो कहाई नहीं है, उ लवली कन्या ना हो, ओकरे ननद ना है, की कहियो ओकरा ननद के खराब खराब बात कह देलके, कहा दो I love you कह देलके या। अब I love you ऊ कह देलके या? होय वो छोरा के दिमाग का तो चौड़े चल गेल से I love you कह देलके ओकरा बेफालतू में। हां, I love you कह देलके, उहे बात के लागी उपराग देवे हमरा देह से लवली कन्या हमरा घर के पूरे अंगना के माटी कर देलक, हमरा हमरा परिवार के बेइज्जती बेइज्जती कर देलक। हां त ई गलत बात है, त तोरा बेइज्जती बात नहीं करतो त कथी पूजा करतो? शहर के हमरा गांव में ना रहू, गांव से उठ बात लेकिन बाहर बाहर कत कर भाई। हम तो कहियो जत्ता भेटे छ ना। वही दुआरे तोरा घरे देखले हा। हमरा घरे त नहीं होला। तोरा से बेसी सात घाट आओ। हो तो सब दिन आबै छल, आइ नहीं एलै हमरा घरे। यार कत मिलती कत जी खोजे रे? हम कहते हो एकटा बात सुना, ओइ परती देखले त परती? हाँ। परती पर से बहुत छोरा सब रहै छै, ओहे कहीं गेल होतो। ए सार जाय जोई परती में ओकरा फुटबॉल बनाबै। फुटबॉल बनै हा, सार के उंगरा उंगरा बेंग देके कुदै हा। ओहन बात कहते केकरो? एक बीता के जान दै छोरा आ केकरो I love you हु कहते कहू त। मरनी मरनी रे थोड़ा तू नहीं सुधरबी? जब तक तू हमरा प्यार के एक्सेप्ट नहीं करबी तब तक हम नहीं सुधरबो, हम एने बिगड़ले रहबो। देख हम तोरा कहि देने छौ, ई चप्पल देखै छी? हे मरनी एगो बात कहियो। हमरा नहीं छौ। तू केना करै छ? हम तोरा लागी मरी लागी तैयार छी, तू कहबे हमरा इंडा में से कूद के जान दे, हम इंडा हाँ, जो ना त मर ना त ककरा सुनाबै छी? देखी मरनी, तू कहै छै मरी लागी हम मर जेबो। त मर ना त ककरा सुनाबै छी? तोरा फंसा देबो हम मर के, से बात कह दै छियो। देख हमर पछा पछा नहीं आ। ए मरनी एक बेरी I love you के I love you. रे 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 सुन रे, ए सुन रे, ए बरा देख तोरा तोरा नाम मरनी? हां भैया। लवली कनिया तोरे भौजाई हौ? हां। अरे तू एकरा तू कथी गंदा गंदा बात कहै छी रे? मरनी गए हम गंदा बात तोरा कहलियो? नहीं, तू तो बड़ नीक बात करने हां छी। देखला निमन बात कहै छौ? नहीं भैया, ई सब दिन हमरा जिसकाबै छौ। अरे ए, जिसका अगर हम जिसके लिए झूठ के फट के हम भैया को मार खेबे बुआ तो बुझ ले। नहीं, एकर भौजाई के ऊपर रख देबे कैला रे? ऊ I love you क के I love you कैला कहली ओकरा? I love you नहीं, I love you. हां सुना सुना आओ, अब सुना ना। कथी सुना ना, कथी सुना दे रे? रुको ना रुको। तू ऊपर आके पूरा टोलबैया से देब एगो लड़की के लागी तू। तू शांत रह ना, ई लड़की बड़ बढ़िया, हमरा बियाह करा दे ना। बियाह कर बे, बियाह कर बे, बियाह कर बे। ओ भैया और मार एकरा। बियाह कर बे, बियाह कर बे तू एकरा जोरे कि गांव में कहीं लोग कथी कहता? गाँव के तो कथी बगले तो सुंदर कथा हम नहीं मिलता। करबन त साला ई तो मार दे। देखो भैया, देखो भैया, तू दिया दी दिया दी हमरा में झगड़ा करी जा, दिया दी झगड़ा मार हमरा। ई कौन गांव कही रे? अपने गांव के तो हमरा पसंद आ रे। पसंद है पागल। मार रे हमर भैया मारे के इनको मारने लगे। हमरा कथी के माया लागतो? हमरा माया करने छी रे। ओया तू ये खराब खराब बात कह के तू पूरा एकर भौजाई जे की त भौजाई के हमरा बेइज्जती बेइज्जती कर के घरे तोरा कल कोनो माया लगे जाओ। बेइज्जती कर दे अपने मरे तोरा माया लगे कि भाई काच कुमार है ओकरा हिसाब पे कर देख दीजिए। रुकन कान कान मुंह ना कान छो। अरे बचबे के रखतो रे, रे? अरे बचबे, अरे बचबे, अरे बचबे तू बचता और मारे। देखे तू मार जी। अरे मारी हो तोरा सब मार। और मार भैया। के चल गए तू जो अब अपना घरे जो, हेते। तो अपना घरे जो तू। आब एकरा आप बोल, आप आप छोड़ दो हमरा,